राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम श्याम राधे। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम श्याम श्याम। हरि शरणम हरि शरणम गुरु शरणम गुरु शरणम हरि शरणम हरि शरणम गुरु शरणम प्रभु शरणम मातृ शरणम भातृ शरणम। नमः। ॐ अस्मद्गुरुभ्यो नमः। अस्मद्गुरूणां गुरुभ्यो नमः। श्रीमातृपितृचरणकमलेभ्यो नमः। ॐ हंस भगवान समारंभां श्रीनिम्बार्क भगवान मध्यमां अस्मदाचार्य पर्यन्तां वंदे श्री गुरु परंपराम्। जन्माद्यस्य तोऽन्वयादितरतश्चार्थेषु विज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत् सूरयः। तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। आनन्दमानन्दकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्णस्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं तरात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। यह स्वानुभावमखिल श्रुति सारमेक मध्यात्म दीपमतितीति तृषतां तमोन्धम संसारिणां करुणयाः पुराणगुह्यं तं व्याससूनमुपयामि गुरुं मुनीना। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए नाशहि विघ्न अनेक। श्री राधा मेरी मातु है, पिता मेरो घनश्याम, इन दो के चरणन में कोटि कोटि प्रणाम। श्री राधे श्याम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी। करहु प्रणाम जोरी जुग पानी। या देवी सर्वभूतेषु वाणी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल। जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल, जय हो। हरि बोल हरि हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि बोल। राधा रमन बोल, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल, जय हो। हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि बोल। राधे बोल राधे बोल राधे बोल, राधे बोल राधे बोल राधे बोल। राधे बोल राधे बोल राधे बोल, राधे बोल राधे बोल राधे बोल। जय जय राधा रमन हरि बोल, जय हो। जय जय राधा रमन हरि बोल। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्णा राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, श्याम राधे श्याम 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 राधे राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा न कृष्णा राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल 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 हरि। हरि बोल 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 हरि। बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्रीनाम संकीर्तन की, अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव भगवान की जय हो। श्री महाराजाधिराज श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। श्री निम्बार्क संप्रदाय की जय हो। समस्त आचार्य चरण की जय हो। श्री सदगुरुदेव भगवान की जय हो। श्री गंगा जमुना की जय हो। सरजोग त्रिवेणी की जय हो। कमला महारानी की जय हो। गौ माता की जय हो। अखंड भारत वर्ष की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्तवांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान, भागवत भगवान श्री राधा मोहन भगवान, समस्त आचार्य चरण, समस्त वैष्णवाचार्य चरण, सब गोटे के चरण कमल में दंडवत प्रणाम करे। मानव जीवन के एकमात्र सर्वोत्कृष्ट फल सत्संग लाभ प्राप्त करे के लिए उपस्थित समस्त श्रोता वृंद, भक्तिमती मातृ शक्ति, जजमान परिवार, सब गोटे के व्यासपीठ से अभिनंदन करे। भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन सत्संगमम च लभते पुरुषो यदा वे। सूत जी महाराज के चित नहीं सौनक जी, मानव जीवन के एकमात्र भाग्य, सबसे पैघ सौभाग्य ई जे मन भगवान को भजन में लग जाए, भगवान के कथा में लग जाए। संत गुरु गोविंद के चरणाश्रित जीव जखन भ जाइ छै, भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद बंदन किए ना सही विघ्न अनेक। हिनकर चरणके जे आश्रय लऽ लै छथि वएह जीवके कल्याण होइ छै। यदि चाहै छी मानव जीवनमे कल्याण हुए हमर सबके, तऽ समय रहैत भगवानके नामके, गुरुके, गोविंदके चरण शरण, राधा रानीके चरण शरण ग्रहण कऽ लिअ। एहि मनके बार बार बुझबऽ पड़ै छै। अहाँ अपना मने नियारबै तऽ नहि नियारल हैत। मोन नहि मानलक अखन, मोन कहियो जीवनमे नहि मानत, कियाकि मोनके कंठमे डोरी नहि ने बान्हल छै जे एहि खुट्टासँ खोलि कऽ ओहि खुट्टामे बान्हि देबै। स्वतंत्र छै, परम स्वतंत्र। न सिर पर कहू, एहि मन पर ककरो शासन नहि छै। अहाँ विचार करैत रहबै ताहिसँ ई मन नहि मानत। एकरा मनबऽ पड़ै छै जबरदस्ती, खुट्टा ठोकि कऽ एकरा पटकऽ पड़ै छै। ताहि दुआरे वृन्दावनमे रसिक जन सब अपना मनके मनबैत रहै छथिन, मन से निहोरा करै छथिन। अरे मन भूली मत जइयो राधा रानी के चरण, मन भूल मत जइयो राधा रानी के चरण, मन भूल मत जइयो राधा रानी के चरण, मन भूल मत जइयो राधा रानी के चरण, राधा रानी के चरण, महारानी के चरण, राधा रानी के चरण, श्यामा प्यारी के चरण, मन भूल मत जइयो राधा रानी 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 के चरण। बाके ठाकुर की बाकी ठकुरानी के चरण, बाके ठाकुर के बाके ठकुरानी की चरण, मन भूल मत जइयो राधा रानी के चरण, मन भूल मत जइयो राधा रानी के चरण। रसिक जन सब कहै छथिन राधा रानी के चरण के पकड़ू, बाके बिहारी के चरण के पकड़े के काज नहीं, अपने आबि जथिन बाके बिहारी जी, कियाकि ओ चंचल छथिन। और राधा रानी केहन छथिन? कहलखिन गैयो से भोली भाली छथिन। गैया जे होइ छै देसी गैया। वृषभानु की किशोरी सुनी गैया हूँ ते भोरी, वृषभानु की किशोरी सुनी गैया हूँ ते भोरी, प्रीति जान के हूँ थोरी तुहे राखेगी शरण, प्रीति जान के हूँ थोरी तुहे राखेगी शरण, मन भूल मत जइयो राधा रानी के चरण, मन भूल मत जइयो राधा रानी के चरण। बाके ठाकुर की बाकी ठकुरानी के चरण, बाके ठाकुर के बाकी ठकुरानी की चरण, मन भूल मत जइयो राधा रानी के चरण, मन भूल मत जइयो राधा रानी के चरण। राधे राधे करे टेर। जाके श्याम उर है राधे राधे करे टेर। बंसी में बेर बेर राधा राम के रतन, बंसी में बेर बेर राधा राम के रतन। मन भूल मत जइयो राधा रानी के चरण। मन भूल मत जइयो राधा रानी के चरण। ए रे मन मत बारे छोड़ दुनिया के द्वारे, तेरे मन मत बारे छोड़ दुनिया के द्वारे। राधा नाम के सहारे सौंप जीवन मरण, राधा नाम के सहारे सौंप जीवन मरण। मन भूल मत जइयो राधा रानी के चरण। मन भूल मत जइयो राधा रानी के चरण। राधा रानी के चरण। जय हो। श्यामा प्यारी के चरण। राधा रानी के चरण, श्यामा प्यारी की चरण। बाके ठाकुर के बाकी ठाकुरानी के चरण। बाके ठाकुर के बाकी ठाकुरानी हरि बोल। चरण। मन भूल मत जइयो राधा रानी के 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 चरण। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की। जय हो। जखन जीव भगवान के चरण के त्याग करै छथिन तखने जीव के दुर्गति होइ छै। पादार विंदम भव सिंधु पोतम, जेना नाव के नदी के पार करै ले नाव के सहारा लेबऽ पड़ै छै व्यक्ति के, आ नहि तऽ डूबते को तिनके का सहारा, किछु ने किछु तऽ सहारा चाही। जखन जीव राधा रानी के चरण के त्याग कऽ दै छथिन, कनि ओतऽ जाउ, कहबनि सरस्वती पूजा काल्हि छी, कहबनि जे कथा काल में कम से कम नहीं बजाओ। हाँ, बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। वएह दिन कहने रहिए सरस्वती पूजा हेतै, सरस्वती पूजा होइ छै बाजा के गीत के, भगवती लगमे के कते काल बैसत, दुओ माला जप करत से नहीं करत कियो, गीत बजते 24 घंटा। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। जीव जखन भगवान के चरण के छोड़ै छथिन तखने दुर्गति होइ छै या दुख होइ छै। अगर ई मन हमर अहाँ के 24 घंटा भगवान के चिंतन करत, एहि मन के कष्ट नहीं भऽ सकैए। एकटा बड़ा दिव्य संत रहथिन महात्मा जी, अलौकिक तपस्या में लागल रहथिन हो। केवल 5 महीना हुनकर तपस्या के बाकी रह गेलनि, भगवान दर्शन दैथिन हुनका। यदि 5 महीना ओ बैसल रहि जैतथि, मोन के मारि के हजारों वर्ष तक तपस्या केलखिन, लेकिन 5 महीना बचि गेलनि। और एक दिन अहिना भजन में रहथिन लागल, एकटा के राजा के बेटा राजकुमार अलसा खलसा लेने, राजकुमारी सबके लेने, स्त्रीगण के संग लेने, नाच गान करे तो ऑर्केस्ट्रा करे तो जंगल में आबि पिकनिक मनबऽ लगलै। महात्मा जी भजन में छै, ओ जे घुंघरू के आवाज, मृदंग के आवाज एलै, ओ सहनाई बाजि रहल छै, सारंगी बाजि रहल छै, जे महात्मा जी के देवराज इंद्र तक जे छै से डिगा नहि सकलखिन। ओहि महात्मा जी के 5 मिनट मन व्याकुल भऽ गेलै, अहाँ कतेक सुन्दर घुंघरू बाजि रहल छै, कनि जाके देखिए, कनि जाके देखिए। भगवान परीक्षा लै छथिन अंतिम क्षण तक। संसार के जे माया छी, परीक्षित छी और की छी? माया तऽ दासी छथिन भगवान के। भगवान के इशारा पर काज करै छथिन, ओ बिना भगवानक इशारा के चलिए नहि सकै छै। हमा कहै छी माया घेरने है, माया के पकड़ने छी हम, माया घेरने नहीं है, माया पकड़ने, माया के पकड़ने छी हम। ओ महात्मा जी गेलखिन अहाँके जे देखिए केहन होइ छै ऑर्केस्ट्रा। जेना भरि दिन अपना एहिठमा दुर्गा पूजामे लोक व्रत करत जे दुर्गा पूजाके उपास करै छी, रातिमे भोजन कऽ के विदा हेतै, चलू कनि ऑर्केस्ट्रा देख अबै छी। सब उपास तुपास जाकऽ ऑर्केस्ट्रा वालीके दऽ अबै छै लोक। जे भरि दिन का व्रत केने पुण्य से जाकऽ अपन रातिमे लुटा दै छै। भरि दिन केलकै नवरात्रि, रातिमे जाकऽ जगरात्रि, ऑर्केस्ट्रा देखलक, अश्लील दृश्य। ओ जे महात्मा जी देखलखिन तऽ भगवान कहलखिन देखियौ यौ, 5 महीना में हिनका हम दर्शन दितियै, लेकिन हिनकर मन अखनो छनि संसार में, हमरा में कहाँ छनि? चलू अहाँ संसारे में जाके देखियौ। वह महात्मा जी के जन्म भेलनि राजा के वंश में। मनुजी महाराज के ज्येष्ठ बेटा जखन गद्दी पर नहीं बैसलखिन तो छोटका बेटा उत्तानपाद के गद्दी दिल गेलनि। दूटा विवाह, सुनीति और सुरुचि से ध्यान दियो सब गोटे। ज्येष्ठ पत्नी के नाम सुनीति, जिनकर कोख से महात्मा जी के जन्म भेलनि ध्रुव जी। ध्रुव जी के छिया? वह महात्मा जे 5 महीना में भगवान दर्शन दऽ देथिन, लेकिन संसारक रूप रंग के चक्कर में ओ हजारों वर्ष कैल पुण्य के नष्ट कऽ लेलखिन। भगवान के भजन करे में अहाँके हजारों वर्ष लागत, कई के जन्म लागत, लेकिन माया महारानी एक में सबटा रंग भंग कऽ के चलि जेतै। भरत जी महाराज 1 करोड़ वर्ष तक राजगद्दी पर बैसला। ऋषभदेव भगवान के पुत्र भरत जी 1 करोड़ वर्ष तक केओ गद्दी पर बैस सकैए? 5 साल व्यक्ति के शासन नहीं कैल होइ छै, 1 करोड़ वर्ष तक। और ओ भरत जी महाराज जखन भजन करे लेला तऽ एकटा हिरण के बच्चा से प्रेम भऽ गेलै। मनुखक बच्चा से नहीं भेलनि, अपन बच्चा से प्रेम नहीं भेलनि। 5टा बेटा रहनि तकरा त्याग कऽ देलखिन, घर छोड़ि देलखिन, सल्तनत छोड़ि देलखिन, लेकिन हिरण के बच्चा से मोह भऽ गेलनि। ओहि मोह के चक्कर में भगवान के बिसरि गेलखिन। हिरण के बच्चा से प्रेम भेलनि तऽ हिरणे में जन्म भऽ गेलनि, मनुख में जन्म नहि। माया एहन बलवती छथिन, अति प्रचंड रघुपति के माया, बड प्रचंड छथिन। बड़का बड़का मुनि महात्मा तक बलात् अपना दिस खींच लै छथिन, तऽ हम कोन खेत के मूली छी? महात्मा जी के जन्म भेलनि ध्रुव के रूप में। छोटकी रानी के कोख से उत्तम के जन्म भेलनि। लेकिन भगवान के देखियौ लीला, भगवान शिक्षा दै के लेल जन्म देलखिन जे अहाँके बड मोन लागल है ने संसार से, लिअ संसार देखियौ, संसार केहन होइ छै से देखियौ। संसार ककरो नहि छै। जखन ध्रुव जी के नहीं भेलनि तखन हमर अहाँ कदस है। एकदा सुरुचे पुत्रम अंकम आरोप्य लालयन उत्तमम नारुणुक्षंतम ध्रुवम राजाभ्यनंदत। दूटा पत्नी, छोटकी रानी से बेसी प्रेम भऽ गेलै। नवका चीज से लोक के बेसी प्रेम होइ छै। जे चीज पुरान भऽ गेल तऽ नव घर उठे पुरान घर खसे। कोनो भी चीज पुरान भए, कपड़े पुरान भए तऽ ओकरा लोक कात कऽ दै छै। नवका जे आबि गेल तऽ भले ओकर दाम कमे हो, चमकैत रहत लोक पहिर के। तऽ जे बड़की रानी छथिन ओ भक्तिमती छथिन सुनीति मैया, लेकिन जाके छोटकी से बियाह भेलनि बड़की रानी के बिसरि गेलखिन। बड़की रानी भक्तिमती छथिन, भक्ति भजन करे वाली, संत सेवा करे वाली, एकादशी व्रत करे वाली, महात्मा के सेवा, नाम जप, कीर्तन भगवान में एकदम लागल रहे छै। और छोटकी रानी छथिन रूप रंग वाली, हुनका भजन कीर्तन से मतलब नहीं छै। तो हुनकर बेटा बिगड़ गेलखिन, दुलारू भऽ गेलखिन। ध्रुव जी महाराज के देख के हुनकर हृदय में डाह आबऽ लगलनि, ई बच्चा एहन संस्कारी केना भऽ गेलै? अहाँ नीक भऽ जेबै तकरो निंदा, खराब के निंदा तऽ ओनाहियो लोक मुक्त कंठ से करिते छै। ध्रुवजी महाराज से एलखिन जे गद्दी पर बैसब हम पिताजी के कोरा में, छोटकी रानी के केना बर्दाश्त हेतै जे हमर बेटा के रहती बैस जाए। आ जेकि दुनू रानी सहोदर बोहिन छथिन, एके घर के छथिन, धर्मक बेटी। उत्तानपाद के विवाह धर्म के बेटी से भेलनि, दुनू धर्मक बेटी छथिन। लेकिन आइ देखे तऽ धर्म दू तरह लोक करै छै। धर्म दू तरहक भऽ गेलै हँ। धर्म दू तरहक की? एकटा मनमानी धर्म, एकटा शास्त्र जनित धर्म। लोक के करै छै जे हम करब हम सबटा शास्त्रे के जे कहल हेतै तखन जीवन चलत हमर। अपना जाहिमे सुविधा भेल ओकरे लोक धर्म बना दै छै। जाहिसँ अपना सुविधा भऽ गेल ओकरे लोक धर्म मानि लै छै। ओ अहाँके देखायत, ओ देखबै अहाँके माथामे टीक रहतै ने, ओ बान्हल नहि जा रहल छै तखन तऽ टीक रखने छी, देखियौ ने, छै टीक, बान्हैवला नहि छै ओ, लेकिन कनि रखने जेना कुकुरके नांगे रहै छै तहिना। तो मनमानी बुद्धि हरेक चीजमे अपन बुद्धि लोक लगा दै छै, जाहिसँ अपना सुविधा भऽ गेल ओ धर्म भऽ गेल, आ जाहिमे असुविधा हेतै ओकरा लोक कहै छै नहि नहि बड भरिगर छै, एकरा कात करऽ। धर्म के दूटा बेटी सुनीति और सुरुचि। सुनीति मने सुंदर नियम पर चले वाली, आ सुरुचि मने मनमानी बुद्धि। ध्रुव जी महाराज के अपमान कऽ देलखिन। सौतेला डाह हृदय में जे हमर सौतीन के बेटा छै, गद्दी पर से घींच के खसा देलखिन। तू ए गद्दी पर नहीं बैस सकै छै, गद्दी पर हमर बेटा के अधिकार है। कोन चीज के अधिकार ककरा छै ई निर्णय ब्रह्मा जी करै छथिन, मनुष्य नहीं कऽ सकैए। अहाँ यदि ककरो अपमान कऽ रहल छियै, एकर अलग से अहाँके बही खाता तैयार भऽ जायत, कियाकि ब्रह्मा जी अलग सिद्धांत बना कऽ जन्म देलखिन। ओकरा ककरा की बनेथिन कखन ओ केओ नहि बुझि सकैए। त्रिया चरित्रम पुरुषस्य भाग्यम देवो न जानाति कुतो मनुष्य। देवतो के नहीं बुझल छनि कि भगवान ककर भाग्य कखन चेंज कऽ देथिन। लेकिन ई आइ जे हिनकर अपमान भेलनि हँ से अपमान भगवाने के माध्यम से भेलनि। भगवान ई देखेलखिन हँ जे जाके देखियौ जगत में कतेक मान असम्मान होइ छै, से देखियौ। हम मानव की लोक मानव से देख लियौ। ध्रुव जी महाराज के हृदय पर भयंकर चोट लगलै, माँ के चरण पकड़ लेलखिन। आ माँ तऽ बच्चे से बुझबै छलखिन हँ अहाँके केवल भगवान छियै और केओ नहीं छै। तीसरी लहर बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। मेरे तो गिरधर गोपाल, मेरे तो गिरधर गोपाल, दूसरा न कोई। मेरे तो गिरधर गोपाल, दूसरो न कोई। मेरे तो गिरधर गोपाल, दूसरो न कोई। मेरे तो गिरधर गोपाल, दूसरो न कोई। मेरो तो गिरधर गोपाल। आत भ्रात मात बंधु जाने न कोई। मात मात भ्रात बंधु आपनो न कोई। सुनीति मैया कहै छथिन, ध्रुव जी, एहि जगत में कियो ककरो नहि छै। आइ साधारण तुच्छ सिंहासन के लेल किया लालैत छी? जे भगवान के शरण में चलि जाइ छथि, हुनका सबसे पैघ सिंहासन भेट जाइ छै। मैं भक्तन को दास भगत मेरे मुकुट मणि। भगवान अपना कपार पर बैसा लै छथिन ओकरा, अपना कोरा से बैसा, कोरा में बैसा लै छथिन। ओहि रास्ता के ताकू, ओहि मार्ग पर जाओ जे मार्ग पर देवर्षि नारद जी सनक महात्मा सब चलै छथिन। देवर्षि नारद जी के जीवन चरित्र सुना देलखिन। दासी के बेटा रहैत, लेकिन जखन जाइ छथिन तऽ महालक्ष्मी कोरा में बैसबै छथिन नारद जी के। असुवन जल सींच सींच, असुवन जल सींच सींच, प्रेम बेल बोई, प्रेम बेल बोई। जावे ई नेत्र से नोर नहीं बहत संसारक वेदना के, तावे हृदय में करुणा कना प्रगट है। तात मात भ्रात बंधु और सबसे ऊपर करुणा सिंधु। आप ही गा रहे थे आज। यदि संसार में जन्म ले वाली एकटा माँ यदि एतेक प्रेम कऽ सकै छथि अपना संतान से, एहिसँ बेसी प्रेम तऽ नहि केओ करै छै, करोड़ों माँ के जन्म दै वाला भगवान कते प्रेम करथिन से सोचियो। करोड़ों माय के जन्म के दै छथिन? माँ ने, भगवाने ने। भगवान के हृदय में कते करुणा हेतनि से अहाँ सोचियो। यदि समाज के व्यक्ति अहाँ से एते प्रेम करै छथि, तो संपूर्ण विश्व के निर्माण करे वाला भगवान के हृदय में कते दया हेतनि। अब तो बात फैल गई जाने सबको, अब तो बात फैल गई जाने सबको। एकटा उत्तर प्रदेश के सामान्य गरीब घर के बच्चा योगी आदित्यनाथ जी के चिन्है छलनि हुनका, लेकिन गुरु के चरणाश्रित देखियो, गुरु के चरण शरण पकड़ लेलखिन। तऽ नाथ संप्रदाय के महंत छथिन गुरु गोरखनाथ जी के। आ गुरु गोरखनाथ जी के संप्रदाय से नहीं छनि, भरतरी हरि जी के जे गुरु जी छलखिन गुरु गोरखनाथ, तिनकर संप्रदाय। और उत्तर प्रदेश सनक राज्य के मुख्यमंत्री छथिन, तऽ केओ सोचने हो छलै एकटा सामान्य बच्चा मुख्यमंत्री बनि सके गुरु के कृपा से। अब तो बात फैल गई जाने सबको, अब तो बात फैल गई जानत सब। क्या ओहो मेरे तो गिरधर गोपाल, दूसरो न कोई, मेरे को गिरधर गोपाल दूसरो ना कोई, मेरे तो गिरधर गोपाल, मेरे तो गिरधर गोपाल, मेरे तो गिरधर गोपाल। हे बेटा, अहाँके माँ गलत नहीं कहलथि, अहाँके माँ सही कहलथि। अहाँ भगवान के शरण में चलि जाउ। अहाँके पिताजी जे गद्दी पर बैसल छथि तो भगवान के कृपा। बाबा मनु जी महाराज भगवान के कृपा। आ बाबा जे गद्दी पर बैसल छथि, यश्यांग्रि पद्मम परिचर्य विश्व, संसार के पालन करे वाला भगवान श्री हरि, हुनकर चरण के आराधना क के अहाँके परदादा ब्रह्मा जी सर्वश्रेष्ठ पद के प्राप्त कला। अहाँ कनियो मन में अपना आपके कुरती अवगुण के नहीं जमा करब जे छोटकी माँ हमरा की कहि देलथि। भगवान के प्राप्ति करू, सबटा ठीक भऽ जेतै। जिनका पर हुनकर कृपा भऽ जाइ छै, हुनका पर सब कृपा करू। जा पर कृपा राम के हो। जा पर कृपा राम के। ता पर कृपा करई सब कोई। ता पर कृपा करे सब कोई। जा पर कृपा राम के हो। जा पर कृपा राम के हो। भगवान का शरण में चल जाओ। माँ हो तो सुनीति सनक। 5 वर्षक बच्चा के विदा कऽ देलखिन घर से भजन करे के लिए। जहने भजन मार्ग पर आगू बढ़लखिन तऽ गुरु कृपा भऽ गेलै। गुरु कृपा कखन होइ छै? जखन अपना मन में निश्चय करबै तखन ने। आ निश्चय नहि करबै, जतऽ निकलबे नहि करबै, तखन अहाँके स्कूल, विद्यालय, इंस्टीट्यूट केना भेट हैत? लगन तऽ पहिले अपने लगबऽ पड़ै छै। देवर्षि नारद जी के कृपा भऽ गेलै। देवर्षि नारद जी देखलखिन, अबोध बालक, छोटकी माँ के बाग वज्र वचन के द्वारा जकर हृदय छलनी भऽ गेल छै, एतेक कोमल बच्चा, महामंत्र दऽ देलखिन कृपा कऽ के। आ देवर्षि नारद जी के कृपा भऽ गेलै। हे ध्रुव जी, मुनयः पदवीं यस्य निसंगेनोरु जन्म भी। बड़का बड़का जोगी सब अनेक अनेक जन्म तक अनासक्त भाव से योग साधना के द्वारा, कठिन कठिन कठोर तप के द्वारा भगवान के रिझबै के प्रयास करै छथि, लेकिन बिना प्रेम रिझे नहीं नटवर नंद किशोर। प्रेम के प्राप्त भगवान भेट जेता। प्रेमक भूखल छथिन ओ, साधना योग समाधि के भूखल नहीं। प्रहलाद जी स्वयं अपना मुंह से कहै छथिन, भगवान केना भेटता? तऽ कहै छथिन, न दानम, दान कला से नहीं भेटता, न शौचम, बड पवित्र यदि अहाँ रहब, भरि दिन नहाइते रहब, तऽ माछ भरि दिन पानिए मे रहै छै। नहि लोक कहै छै, जाके किछु हैत, नहा लै छी कनि, नहाय मे बड सुविधा। तऽ माछ तऽ भरि दिन पानिए मे रहै छै, देह दुर्गंध करै छै ओकर, प्रेम नहि छै ओकरा लग। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। न दानम न तपोचेज्या न शौचम न व्रतानि च। नहि दान कला से भगवान भेटता, नहि पवित्र, बहुत पवित्र भऽ जायब, बड जोग जागी कऽ लेब ताहिसँ भेट जेता, संभव नहि छै। से रहिते तऽ राजा नहुस के भगवान भेट जैथिन। 100 अश्वमेध यज्ञ करे वाला नहुस अजगर बनि कऽ खसऽ पड़लै। ओतबी नहि, ययाति तपस्या कऽ के इंद्र पद प्राप्त कऽ लेलखिन। इंद्र के आसन खाली करऽ पड़लै। इंद्र के आसन जखन खाली करऽ पड़लनि, इंद्र के पद पर बैस गेलखिन ययाति, जे वंश में भगवान एलखिन, यदु वंश, ययाति के पुत्र यदु, यदु के वंश में भगवान। आब प्रधानमंत्री जी के आसन नीचा भऽ जाओ, प्रधानमंत्री गद्दी पर केओ बैस जाओ, बर्दाश्त हेतै? ययाति के बर्दाश्त, हुनका इंद्र के बर्दाश्त नहीं भेलै। इंद्र बैसला नीचा में, ययाति ऊपर सभा में। इंद्र के तो महाराज हृदय बड़ा बड कष्ट, कना हिनका खसबी। लेकिन सरकार, अहाँ धन्य छी, यहाँ इंद्र पद के पर देखियौ, प्रशंसा जे केओ करे, कान बंद कऽ लेबाक चाही, मूड़ी नीचा कऽ लेबाक चाही। प्रशंसा बड़ खतरनाक चीज छी। ओना लोक प्रशंसे के भूखल रहैया, प्राण बेकल रहै छै अहाँके प्रशंसा सुनैके लेल। आ केओ कहि दी, कहि दो जे हम ई कमी है, लहर फेंक दै छै। इंद्र के इंद्र कहै छथिन याति से, अहाँ धन्य छी, इंद्र पद के प्राप्त कऽ गेलियै। कना कना की की यज्ञ के लिए, से कनि अहाँ अपना मुंह से हमरा सुनितहुँ, की की सत्कर्म के लिए अहाँ कनि अपना मुंह से कहितहुँ। अहाँ आइ काल्हि जे लोग पूछि दै छै, पूछै से पहिले लोग अपन पूरा सुनाइए दै छै, अहाँके की की केलहुँ भरि जीवनमे, ई केलहुँ, एना केलहुँ, ई केलहुँ, ओ केलहुँ। इएह ती सुनबऽ लगलखिन। जहाँ की सुनबऽ लगलखिन तऽ चुट्टी बनि गेला। अपना मुंह से अपन प्रशंसा, आत्म प्रशंसा सुनैत देरी चुट्टी बनि कऽ गद्दी पर से खसऽ पड़लै नीचा। इंद्र झट दऽ बैस गेला गद्दी पर। नहि लोक कहै छै वाह वाह, हाथ जाइ छै, धन्य छै, धन्य छै, धन्य छै। किछु लोग अनेरो बोली दैत रहत, अहाँ बड नीक, बड नीक। सरकार कहै छथिन संसार अपमान करे तऽ भगवान भेट जेता, आ संसार बड बेसी सम्मान करऽ लागे तऽ सतर्क भऽ जाय, भगवान छोड़ि देता। आब जकरा अपन देखनार लोक सब चाहिए तऽ हम किया तकबै? आब नहि होइ छै। बच्चा जाबे बच्चा रहै छै तऽ माँ सबटा काज करै छथिन, आ बच्चा जहन समर्थ भऽ जाइ छै तखन छोड़ि दै छै, आब अपने कऽ लेतै अपने। आ जाबे तक नहि ओकरा रहै छै समांग तऽ माय खुअबैत रहै छथिन हाथ। ठीक तऽ एना भगवान बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ताहि दुआरे हे ध्रुव जी, बड़ा सतर्क भऽ कऽ भजन करबाके। अहाँके माँ जे जे शिक्षा देलथि ओकरा ध्यान राखब। अहाँ मधुबन चलि जाउ, मधुबन में जाके भगवान के भजन करब, एक पैर पर ठाढ़ भऽ के। मधुबन बिहारी सरकार मथुरा में, मथुरे के बगल में मधुबन छथिन। मधुबन में जाके जमुना जी के कात में जाके तत्तात गच्छ भद्रम ते यमुनाया तटम शुचि पुण्यम मधुबनम यत्र सानिध्यम नित्यदा हरे एकमेव हरे तत्र कारणम पाद सेवनम। एकमेव, ककरो दोसर के आश्रय में नहीं जाओ, भगवान श्री हरि श्री राधा गोविंद के शरण में चल जाओ। स्नात्वानुसवनम तस्मिन कालिंद्या सलिले शिवे। यमुना जी में स्नान करब, तीनू समय स्नान करब, निवृत्त भऽ कऽ आसन बिछा कऽ बैसब बड़ा प्रेम भाव से, रेचक पूरक कुंभक तीन प्रकार के प्राणायाम करब, और ताहिके बाद परम गुरु श्री भगवान के ध्यान करब मन से। भगवान के केना ध्यान करबनि से ध्यान देलखिन। प्रत्येक दिन जखन भगवान के पूजा करे लए बैसी तऽ भगवान के जतेक फूल बेलपत्र दूबि तुलसी दै छनि, ओहिसँ बेसी पुण्य कईमे प्राप्त होइ छै, ओ विधान अहाँके बता दै छी हम। अगर अहाँ लगमे नहियो रहत तैयो ओहिसँ करोड़ो गुणा बेसी पुण्य प्राप्त भऽ जायत। आ फूल तोड़ै लए छिछियाके काज नहि पड़त, चोरबैके काज नहि पड़त, दोसरके गाछके सुरैके काज नहि पड़त। सबसँ सुन्दर उपाय छै। ए तऽ कहि रहल छथिन प्रसादाभिमुखम सस्वत प्रसन्न बदने क्षणम। भगवान के सामने में बैस के भगवान के खूब निहारू। प्रेम यदि ककरो से भऽ जाइ छै तऽ कहै छै हमरा दिस ताकू, अहाँ दोसर दिस किया तकै छियै, हमरा दिस ताकू, हमरा पर ध्यान नहि रहै अहाँके। तऽ भगवानो से जखन अतिशय प्रेम भऽ जाइ छै व्यक्तिके तऽ भगवानो के बड नीक लगै छनि जे हमरा दिस ताकि रहल है। भगवान के निहारू, और जखन भगवान को छवि अहाँके मन में बैस गेल जे नेत्र बंदो करबै तऽ भगवान के रूप अहाँके आँखि में आबि गेल भीतर, तखन भगवान के ध्यान करियौ। भगवान केहन छथिन? भगवान अत्यंत सुकुमार शायद तरुणम रमणीयांगम। भगवान अत्यंत तरुण अवस्था छनि, भगवान के लाल लाल होठ ओष्ठ छनि, भगवान के अत्यंत सुंदर नेत्र छनि, भगवान दया के समुद्र छियनि, भगवान के वक्ष स्थल पर कौस्तुभ मणि छनि, श्रीवत्स के चिन्ह छनि, भगवान के शरीर सजल जलधर मेघ के समान छनि, भगवान गर्दन में बनमाला धारण केने छथि, भगवान के स्वरूप शंख चक्र गदा पद्म छनि, अथवा मोर मुकुट भगवान, बंशीधारी धनुषधारी भगवान। एहि तरह भगवान के ध्यान करियनि। भगवान रेशमी पीताम्बर पहिरने छथि, भगवान के चरण में पायल छनि, भगवान बड़ा सुंदर स्वरूप छनि। ओ स्वरूप के ध्यान करियो अहाँ तऽ करोड़ों करोड़ों गुणा बेसी पुण्य अहाँके ई बाहर जते आडम्बर करी छै से बेसी भेट जायत। 5 मिनट बैस के ध्यान करियो, भगवान के सुंदर स्वरूप के बार बार नेत्र के सामने इनके चिंतन करियो। भगवान हमरा दिस प्रेम भरल दृष्टि से देख रहल छै और हमहूँ भगवान के देख रहल छियै। एहि तरह ई सेवा करब। भगवान मंद मंद मुस्का रहल छथि। एवं भगवतो रूपम सुभद्रम ध्यायतो मनः। भगवान के जे मंगलमय मूर्ति तकरा अपना मोन में उतारू, मन मंदिर में बैसा ली। आब अहाँ देखियौ, एक रति केओ गारि पढ़ि दै छै, झगड़ा भेल, कलह भेल, कना गौर से ओकरा दिस तकै छै लोक। जे ओकर चेहरा हरदम मोनेमे रहै छै जकरासँ दुश्मनी होइ छै। कतेक गौर से ओहि बात पर मे विचार करै छै जे बिना मास्टर साहब के रटेने गैर याद छै। अलजेब्रा के सूत्र जाके A square plus B square कहते तो 20 दिन लगते याद करे। A B C D A F G H I E रटैत रहै छै लोग, तहन कहुना जाके याद होइ छै। आ केओ जे गैर पढ़ल के तुरंत कैच कऽ गेलै, कियाकि बड़ा लोग ध्यान से रुपैआ गनै काल में मोन इम्हर उम्हर नहि जाइ छै। आ संसार के दोसर काज करे कला में मोन इम्हर उम्हर भटकि जायत किया? कियाकि ओहि कला में ध्यान दै छियै जे कहीं यदि ध्यान गड़बड़ा गेलै तऽ कहीं नमरी बेसी नहि चलि जाय। एक बेर नहि, दू बेर नहि, तीन बेर गनै छी। तहिना ध्यान भगवान पर यदि भऽ जाय। गोस्वामी बाबा ई बात कहै छथिन, कामहि नारी पियारी जिमे लोभई प्रिय जिमेदान, तिमि रघुनाथ निरंतर प्रिय लागई मोहिरा। अपन पत्नी के चेहरा लोग बिसरि सकैया, अपन पति के चेहरा लोग बिसरि सकैया? नहीं बिसरि सकै। दुश्मन के चेहरा लोग बिसरि सकैया, लेकिन जहिना कामी पुरुष के केवल अपन स्त्री के चेहरा ध्यान रहै छै, दोसर किछु नहि, लोभी व्यक्ति के केवल रुपैया ध्यान रहै छै, दोसर किछु नहि। जन्म जन्मांतर से हम काज कऽ रहल छी। छोटको बच्चा के हाथ में यदि कागज के टुकड़ा दऽ देबै तऽ फेंक देत, रुपैया दऽ दियौ पकड़ि लेत। जन्म जन्मांतर से वएह काज करैत एलियै। कहलखिन अहिना यदि भगवान से प्रेम भऽ जाय तऽ भगवान कल्याण कऽ दै छथिन। त्रिरात्रांते त्रिरात्रांते कवित्वदरासन नाम कीर्तन दिलखिन, द्वादशाक्षर मंत्र दिलखिन। मधुबन में जाकर स्नान कऽ के गुरु गोविंद के ध्यान करैत, राधा रानी के चरण के सेवा करैत ध्रुव जी 3-3 दिन पर फलहार, पहिलुक महीना, दोसर महीना 6 दिन पर फलहार, तेसर महीना 9 दिन पर में केवल जलटा पी के, चारिम महीना केवल हवा पी के, सो 12 दिन पर में सांस लै छै। आ जाकि 5म महीना एलै, गुरु जी के कृपा भऽ गेलनि, जिनकर गुरु जी साक्षात आचार्य चरण श्री देवर्षि नारद बाबा, की नहि कऽ सकै। एकटा श्लोक केवल देलखिन वाल्मीकि जी के, वाल्मीकि जी रामायण लिख देलखिन। एकटा सूत्र देलखिन पार्वती मैया के, देखियौ तऽ पार्वती मैया कतेक कठोर तपस्या केलखिन भोला बाबा के लेल, के कऽ सकैया? एकटा सूत्र देलखिन रुक्मणी जी के, श्याम सुंदर कन्हैया भेट गेलखिन। एक मात्र 4टा श्लोक देलखिन वेद व्यास जी के, 18,000 भागवत के निर्माण कऽ देलखिन। गुरु मेहरबान तऽ चेला मोहे लागी लगन गुरु चरणन की, मोहे लागी लगन चरणन की, मोहे लागी हो, मोहे लागी लगन चरणन की, लागी लगन चरण बिना मोह कछु नहीं भावे, चरण बिना कहु नहीं भावे, माया सब सपनन की, ओ जग माया सब सपनन की, मोहे लागी लगन गुरु चरणन की, मोहे लागी लगन, लागी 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 गुरु चरण। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। गुरु के चरणाश्रित भक पंचमे मासी अनुप्राप्त हो जित श्वासो नृपात्मजा। ध्रुव जी महाराज श्वास पर विजय प्राप्त कर ले। अब उनका ने हवा के काज छनि, ने पानि के काज छनि, ने फल ने अन्न के काज छनि। भगवान के रस में डूबल छथि, भगवान के ध्यान में डूबल छथि, गुरु के ध्यान में डूबल छथि। भगवान प्रसन्न भऽ गेलखिन, देवता सब भगवान लग में गेलखिन। सरकार संपूर्ण विश्व नष्ट भऽ जाए ध्रुव जी के तेज से। 5 वर्ष के बच्चा में एते तेज भऽ गेलै जे संपूर्ण विश्व थर्रा गेलै। महाराज भगवान आबि गेलखिन मधुबन में दर्शन दै के लेल। बोली प्रेम से मधुबन बिहारी सरकार की। सहस्र शीर्षा विदतो गरुत्मता मधुर्वणम विवृत्य दृक्षया गतः सवैधिया योग विपाक तीव्रया हृद पद्म कोशे स्फुरितम तड़ित प्रभम। जाकि भगवान के देखलखिन, भगवान जे अंतःकरण में और बाह्य स्थित छथि। भगवान भगवान कतौ से एलखिन गेलखिन नहीं, हृदय में जे रहथिन से बाहर आबि गेलखिन। तिरोहितम सहसैवोपलक्ष्य, भीतर जे दर्शन होइत रहनि भगवान को, भगवान जाके बाहर एलखिन तऽ अंतर घट में भगवान के नहीं देख के ध्रुव जी आँखि तकलखिन, बाहर में वह भगवान के देखलखिन, तुरंत पैर पर खिस पड़लखिन भगवान के। तदर्शने नागत गत साधु सच्चिता बवंदतांगम विनमज्ज दंडवत। तुरंत धरती पर में लाठी जकां सुइत के भगवान के प्रणाम केलखिन। पाही पाही कही पाही गोसाई, पाही पाही कही पाही गोसाई, भूतल पर लकुट कीना, भूतल पर लकुटी कीना, आरत बंधु कृपाल गोसाई, आरत बंधु कृपाल गोसाई, पाही पाही सेवक सुखदाई, पाही पाही सेवक सुखदाई। ओ करुणा में रघुनाथ गोसाई, करुणामय रघुनाथ गोसाई, तेरी पाई है पीर पराई, तेरी पाई पीर पराई। भगवान के दंडवत प्रणाम केलखिन। भगवान दौड़ के कोरा से लगा के भगवान अपना जांग पर बैसा लेलखिन ध्रुव जी के। यदि पिताजी बैसा लेथिन तो की होइतै, की घटि जैतै? लेकिन छोटकी कन्या के डर से राजा नहीं किछु बजलखिन। प्राण से बेसी प्रिय ध्रुव जी के अपमान भऽ गेलै सभा के बीच में। सो एकांत में होइते तऽ कोनो बात नहीं, सबक सामने में भेलै। यद्यपि जग दुख दारुण नाना, सब ते कठिन जाति अवमान। संसार में बहुत लोग के कष्ट होइ छै, बहुत लोग के सम्मान होइ छै, एते लोग ध्यान नहीं राखैया। लेकिन घर में जे मान अपमान होइ छै ने, तकरा लोग जीवन भरि याद राखै छै। यद्यपि जग दुख दारुण नाना, गोस्वामी बाबा लिखलखिन बालकांड में सती मैया के प्रसंग में, पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास काहू न सनमानी, सादर भले ही मिली एक माता, भगिनी मिली बहुत मुस्काता, कतहु न दीख शंभु कर भागा, तब शिव तब सती उर्मण भयो बिसाता, यद्यपि जग दुख दारुण नाना, सब ते कठिन जाति अवमान। आ याद पड़ि गेलनि ध्रुव जी के जे पिताजी से किछु मांगे लए नहि गेल रहियै। पिताजी के सब प्रेम होइ छै बच्चा के अपना गार्जियन से, अपना व्यक्ति से। कतबो बोएतै जगत में तऽ घूमि फिर के अबै छै अपना गार्जियन लगमे। और ओ माता पिता जखन अपमान केलखिन, ध्रुव जी के असह्य वेदना भेलै। ध्रुव जी कानऽ लगलखिन। भगवानो कहि रहल छै, ज्ञात्वासि सर्वस्य च हृदयवस्थितः। सबक हृदय में रहे वाला भगवान, भगवान सबटा बात बुझि गेलखिन। भगवान तुरंत अपन शंख निकालि के ध्रुव जी के गाल से सटा देलखिन। पस्पर्श बालम कृपया कपोले, जाकि ध्रुव जी के गाल से सटेलखिन। ध्रुव जी परम विद्वान भऽ गेला। जे चीज पिता नहि देलखिन रहे, परम पिता दऽ रहल छथिन। माता और पिता सब चीज दै छथिन संतान के, लेकिन भगवान आइ ब्रह्म स्वरूप बना देलखिन। सोई जाने जे देही जनाई, जिनकर भक्ति केला के बाद संसार को कोनो भी वस्तु के कामना नहीं रहि जाइ छै, ओ वस्तु आइ ध्रुव जी के प्राप्त भऽ गेलै। ध्रुव जी भगवान के प्रणाम के स्तुति केलखिन। 5 वर्षक बच्चा, जकरा सामान्य विषय याद नहीं रहे छै, एकटा कविता याद नहीं रहे छै, गीत याद नहीं रहे छै, ओहि 5 वर्षक बच्चा के बिना पढ़ने, बिना गुरुकुल गेने समस्त वेद वेदांत ज्ञान भगवान दऽ देलखिन। योऽन्तः प्रविश्य मम वाच मिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अनयांस्त हस्त चरण श्रवणत्वगादीन प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम। हे परम पिता, आइ तक एहि जगत में ध्रुव के अस्तित्व नहीं रहे, लेकिन अहाँके द्वारा कृपा केला से आइ देखियो हमर एक एक अंग वेदमय भऽ गेल। वेदक ज्ञान से पूरा शरीर ओतप्रोत भऽ गेल। हे नाथ, हम बड भाग्यशाली छी, हमरा सुनीति मैया सनक माँ और देवर्षि नारद बाबा सनक गुरु भेटला, जिनकर कृपा से अहाँ हमरा दर्शन दऽ रहल छी। भगवान कहलखिन, ध्रुव जी, आब चिंता करे के समय नष्ट भऽ गेलै, आब अहाँ मांगू की ले, अहाँ जे कही से हम लुटबै, खजाना खोलि देने छी हम। यदि कही तऽ त्रिलोकी के राजा बना दी अहाँके, ब्रह्मा जी के हटा के ब्रह्मा जी के पद दऽ दी अहाँके, भगवान विष्णु के पद अहाँके दऽ दी, शंकर के पद अहाँके दऽ दी, अथवा संपूर्ण ब्रह्मांड के राजा अहाँके बना दी। ध्रुव जी कहलखिन, आब हमरा कोनो चीज के कामना नहि, जखन हमरा अहाँके कोरा भेट गेल, अहाँके कृपा भेट गेल, आब ई लौकिक चीज लऽ कऽ हम की करब? यदि अहाँ देबैए चाहै छी तऽ भक्ति मोह प्रवहताम त्वयि मे प्रसंगो भूयादनंत महता ममला सयानाम हीनां जसोलवन मुरु व्यसनम भवाब्धिम निश्चय भवदगुण कथामृत पान मत्तः। आब हमरा संसारक वस्तु नहीं चाही, यदि देबऽ चाहै छी तऽ अपन भक्ति दऽ दिअ, हमरा सत्संग भेटै, हमरा गुरु के शरणागति, संत के सेवा और अहाँके प्रेम में अहाँके नाम कीर्तन करैत, अहाँके भजन सुनैत, अहाँके कथा सुनैत हम उन्मत्त भऽ जाए। हे श्याम सुंदर, जेना संसारी व्यक्ति के स्त्री से प्रेम रहै छै, जे व्यसन करैए, खाय पीबैए, 2 दिन दारू नहि पीत तऽ कहत मरि जायब, 2 दिन चाय नहि पीते तऽ लोक कहत माथा दुखाइए, एक दिन यदि लोक के शिखर बंद करवा करवा दियौ तऽ कहत जे कला दुखाइए। संसारक जे व्यसन पदार्थ छै ओ अहाँके अपन नौकर बना लेने है, नौकर। की अहाँके चरणामृत के लेल मोन लालायित है? चरणामृत नहीं पीलहुँ तऽ 5 दिन से माथा दर्द कर रहल है? की अहाँके भगवान के प्रसाद खाय के लेल मोन लालायित है? कि अहाँके मंदिर जाय के लेल मन में छटपटाहट है? कि अहाँके कथा सुने के लेल मन में छटपटाहट है? नहीं, कियाकि संसारक वस्तु से प्रेम है। भगवान के वस्तु से जाहि दिन प्रेम भऽ जायत ओहि दिन ई जीवन चक्र बदलि जायत। ध्रुवजी महाराज कहै छथिन हमरा नशा भऽ जाय, नशा कथी के नशा? कथा के, कीर्तन के, सत्संग के, भगवान के प्रसाद के, भगवान के चरणामृत के नशा भऽ जाय। ई चीज जाहि दिन एहि मन के भऽ जेतै, मनुआ राम नाम रस पीजे, मनुआ राम नाम रस पीजे, मनुआ कृष्ण नाम रस पीजे, मनुआ कृष्ण नाम रस पीजे, पीजे कृष्ण नाम रस पीजे, मनुआ राम नाम रस। अज कुसंग सतसंग बैठनी, अज कुसंग सतसंग बैठनी, हरि चर्चा नित कीजै मनवा हरि चर्चा सुनि लीजै, मनुआ कृष्ण नाम कह लीजै, मनुआ कृष्ण नाम रस पीजै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। भगवान तो भगवान छथिन करुणा में रघुनाथ गोसाई, बेग पाई है पीर पड़ाई। भगवान कहलखिन ध्रुव जी पहले हम जे कहै छी से प्राप्त करू। पहले 36,000 वर्ष तक राजगद्दी पर बैसू, अहाँके आशीर्वाद दऽ रहल छी। जे गद्दी पर से अहाँके माँ उतारि देलथि ओहि गद्दी पर कते वर्ष? 36,000 वर्ष तक। और ओहिके बाद ऐसा अहाँ ध्रुव लोक के राजा छी, सिंहासन खाली रहते 36,000 वर्ष तक। भगवान के जे मंदिर में जे प्रवेश करै छियै ने, भगवान के मंदिर से नमहर भगवान के गेट होइ छै। अपना एहिठमा परंपरा नहीं छै, दक्षिण में जाके देखियौ अहाँ, दक्षिण में अहाँ तिरुपति बालाजी जाओ, चाहे कतौ तमिलनाडु जाओ, चाहे आंध्र प्रदेश जाओ, चाहे चेन्नई जाओ, उम्हर जे मंदिर सब जे बनै छथिन उड़ीसा सब में या कतौ भी, तऽ मंदिर छोट होइ छथिन गर्भगृह में, भगवान के मंदिर के गेट नमहर होइ छै, जकरा गोपुर कहल जाइ छै। तऽ भगवान के जे वैकुंठ में जे प्रवेश करै छियनि तऽ भगवान के जे गेट पर जे मंदिर बनल छनि बड नमहर चोरगर छै, ओकरा भगवान ध्रुव लोक घोषित कऽ देलखिन आ ओहि नगर के राजा बना देलखिन ध्रुव जी के। आ भगवान लिख देलखिन कि हमर दर्शन करे से पहले अहाँके लोक दर्शन करत आ तखने एंट्री भेटतै वैकुंठ में। तऽ जे केओ भजना वैष्णव जन जे छथि, भजनानंदी भक्त जे छथि, हुनका 24 घंटा पहले ध्रुव जी अपना लग में राखै छथिन। हम अहाँ जे जेबै तऽ पहिले ध्रुव जी महाराज लग में 24 घंटा रहऽ पड़त आ तखन ध्रुव जी महाराज कहै छथिन आब अहाँ भगवान लग में जाओ। 24 घंटा तक स्वागत करै छथिन ध्रुव जी महाराज। बोले ब्रह्म से भक्त वत्सल भगवान की जय। जय। ध्रुव जी महाराज के 5 वर्ष में भगवान भेट गेलखिन, अखंड राज्य केलथि। जे छोटकी माय अपमान केने रहथिन ओ सबसे पहिले दौड़ गेलखिन, चंदन तिलक कऽ के बेटा के कोरा में लऽ के गद्दी पर बैसेलथि। अपन स्वामी कहलखिन आब अहाँ एकर अधिकारी नहि उतरू, आबि पर हमर बेटा ध्रुव बैसता। ध्रुव जी महाराज के वंश में एक से एक राजा भेलखिन हैं। इनके बेटा उत्कल के द्वारा उत्कल उड़ीसा के निर्माण, उड़ीसा के राजधानी जो बनायल गेलै उत्कल, इनकर बेटा छथिन उत्कल कल्प वत्सर, और एकटा बेटी के नाम इला। अंतिम समय जखन एलनि, बद्रीनाथ धाम में रहथिन तपस्या करैत। भगवान के भक्त एलखिन, विमान दूटा विमान एलै, एकटा माँ के लेल, एकटा ध्रुव जी के लेल। जाकि अब बैसऽ लगलखिन, मृत्यु के देवता मृत्यु आबि गेलखिन। जे मृत्यु हमरा अहाँके सबके एक दिस लऽ कऽ जाइ छथि जमराज लगमे, ओ आबि गेलखिन। कहलखिन भगवान के भक्त सबसे, पार्षद सबसे, जे अहाँ सबके बुद्धि नहि है, अहाँ सब विमान लऽ कऽ तऽ आबि गेलियै, लेकिन गलती कऽ रहल छी अहाँ सब। की गलती के लिए? कहलखिन अहाँके विमान नमहर है, ध्रुव जी केना चढ़थिन एहि पर से हमरा कहू। सीढ़ी लऽ के एलियै अहाँ, टेबुल तेबुल लऽ के अबितियै ने, ध्रुव जी ऊपर चढ़ि के ऊपर चढ़थिन। अहाँ गलती के लिए, ओहि गलती के सुधारे के लेल हमरा आबऽ पड़ल है। और ओ मौत के देवता, ओ जमराज, जमराजे मौत के देवता छथिन ने, ओहि विमान के नीचा में जहन लोग नहीं हाथ पैर ठेहुन रोपि के लोग बैस जाइ छै, दंड प्रणाम अथी देव ठेहुनिया दै लए रोपि गेलखिन और कहलखिन हमरा मस्तक पर पैर दऽ के विमान में बैस। ध्रुवजी महाराज के मौत नहीं भेलै, मीराबाई के मौत नहीं भेल छै, कबीर बाबा के मौत नहीं भेल छै। भगवान के जे भक्त होइ छथिन ओ मरै नहि छथिन, ओ तऽ जगत के तारे लबै छथिन। आगू प्रसंग हेतै, अहाँ सुनबै। एखन सबगोटे कुंभ से आबि रहल छी। राधे। गंगा महारानी के दर्शन केलहुँ, गंगा में स्नान केलहुँ। ध्यान दऽ रहल छी सबगोटे? एक बेर प्रेम से कहियौ तऽ राधे राधे। अपना अपना मुंह से कहबै। एक बार और कहियो, आवाज निकालि के। पक्षियारी कटैत रहै सब। गंगा महारानी जखन आबऽ लगलखिन, भगवान के कहलखिन हम जे जेबै तऽ सब हमरा पाप से अपवित्र कऽ देत। गंगा में तऽ पापे लोग धोइल जाइ छै, हमर पाप के धोत? हम तऽ लोक के पाप धो देबै, हमर पाप के नष्ट के करत? भगवान कहलखिन चिंता नहीं करू, अहाँके पाप के धोए के लेल वैष्णव जन संत मुनि महात्मा सब शांता न्यासीन साधव साधु संत मुनि महात्मा एतैत, ओ जखन अवगाहन करते तऽ अहाँके पाप के नष्ट कऽ देतैत। एकर अर्थ की छै? जे गंगा में स्नान करे ला हम मारि कऽ रहल छी, ओ गंगा महारानी के पाप के नष्ट करै छथिन मुनि महात्मा संत ऋषि वैष्णव जन। मुद मंगल मैं संत समाजू, मुद मंगल मैं संत समाजू, मुद मंगल मंगल समाजू, मुद मंगल संत जो जग जंगम तीरथ राजू, जो जग जंगम बालकांड तीरथ राजू, जो जग जंगम तीरथ राजू, जो जग जंगम तीरथ राजू, मुद मंगल मैं संत समाजू, मुद मंगल मैं समाजू, मुद मंगल मैं समाजू, मुद मंगल मैं संत समाजू, मुद मंगल मैं संत समाजू, मुद मंगल मैं संत समाजू, मुद मंगल संत, मुद मंगलमय संत समाजू, जो जग जंगम तीरथ राजू। संत मुनि महात्मा वैष्णव जन हिनकर अगर दर्शन भऽ गेल तऽ प्रयागराज जायके काज नहि होते, प्रयागराज के दर्शन। एकटा प्रयागराज जायमे कते मेहनत से बुझि रहल छी। और वैष्णव भक्त महात्मा संत के दर्शन भऽ गेल, तीर्थराज प्रयाग के दर्शन ओते भऽ गेल। कते सुलभ छै से कहू। गद्दी पर बैस गेलखिन। ध्रुव जी के भेलनि देखियो जे माँ के कृपा से 5 वर्ष में भगवान भेट गेला, 5 महीना में। ओहि माँके बिसरि गेलियनि हम। पार्षद सब मोनक बात बुझि गेलखिन जे विमान लऽ कऽ आयल छथिन, हेलीकॉप्टर लऽ कऽ। कहलखिन अहाँ चिंता नहि करू, अहाँके माँके विमान तऽ पहिले एलनि, देखियौ आगू आगू जा रहल छै। कुलम पवित्रम जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती च तेरा। जे कुल में भक्त जन्म लै छथिन भगवान के, जिनका कथा से, कीर्तन से, संत से, ऋषि से, ब्राह्मण से, गैया से प्रेम छै, शास्त्र से प्रेम छै, समाज से प्रेम छै, माता पिता से प्रेम छै, एहन व्यक्ति जे वंश में जन्म लै छथिन ओहि संपूर्ण वंश के उद्धार कऽ दै छथिन। कते वंश के? कुल कोटिम समुद्रित्य करोड़ों पीढ़ी भगवान के धाम। भगवान ई जरूरी नहीं छै जे अहाँ भगत बनलहुँ तखने अहाँ कल्याण हैत। यदि कहीं अहाँके पोता भक्त भऽ गेला तैयो कल्याण भऽ जायत। महाभारत पढ़ने छियै? महाभारत सीरियल तऽ देखने हेबै, बहुत शॉर्टकट छै। महाभारत के युद्ध होइ से पहिले एकटा भारवी नाम के एकटा पक्षी होइ छै महाराज जी, भारवी नाम छै ओकर। ओ भारवी नाम के पक्षी कुरुक्षेत्र में अंडा देलकै, अंडा देलकै। जहाँ की अंडा देलकै तखने महाभारत के बिगुल फूंक देलकै आग। युद्ध प्रारंभ। महाभारत के मैदान में ओ पक्षी के बच्चा जन्म लेलकै। आब महाराज ओकरा बड़ा कष्ट भऽ गेलै, ई बच्चा तऽ मारल जेतै आब, कियाकि अंडा छै, एकरा उठा कऽ लऽ कऽ कतऽ जेबै हम। वएह समय में एकटा योद्धा बाण मारलकै कोनो दोसर योद्धा के, ओ बाण सीधे आर पार भऽ गेलै पक्षी के। आब पक्षी बुझलकै जे हमर मौत तऽ निश्चित है। भगवान के पुकार केलकनि, हे नाथ, हे शरणागत वत्सल श्री कृष्ण, हम अहाँके शरण में छी, मरैत मरैत हमर ई बच्चा पर अहाँ दया करबै जे अंडा में छै, जकर जन्मो नहि भेलै हँ। पक्षी मरि गेलै। वएह काल में अर्जुन मारलखिन बाण, एकटा हाथी के गर्दन में जे घंटी रहे बड़का, ते घंटी पर लगले जाके घंटी कटले आ ओहि अंडा पर आबि कऽ खप। घंटी एना होइ छै, घंटा कहियो, घंटी नहि कहियो, ओकरा घंटा एते नंबर होइ छै हाथी गर्दन के, ओ अहाँके बाटी जकाँ आबि कऽ सीधे अंडा पर मे खसि पड़लै। महाभारत के युद्धो भऽ गेलै। युद्ध जखन समाप्त भेलै तखन जे ओ घंटी घंटा सब समटल जाइत रहे, जा कि घंटी के उठायल गेलै कि ओहि तर मे से अंडा मे से बच्चा फूटि के फुर्र दौड़ गेल। अब अहाँ सोचियौ, महाभारत के युद्ध में कते हाथी चललै, कते घोड़ा चललै, कते रथ चललै, लेकिन अंत समय में वो भारवी पक्षी भगवान के शरण में आबि के कहलकनि जे अहाँके हम शरण में छी, अपना नहीं, हमर तऽ प्राण आब गेल, हमर तऽ मौत निश्चित है, लेकिन कनि हमर बच्चा पर दया करबै। एकर अर्थ की छै जे एक बेर शरण में आबि जाइ छथिन भगवान के, भगवान हुनकर कुटुम्ब परिवार वंश सहित सबके रक्षा करै छथिन। ई छी भक्ति, ई छी भगत के प्रताप। ताहि दुआरे अगर भजन नहि कयल हुए नहि कोनो बात, चानन नहि कयल हुए नहि कोनो बात, कंठी नहि पहिरल हुए नहि कोनो बात, लेकिन यदि केओ पहिरने छै ओकर रिस्पेक्ट करियौ, ओकर आदर करियौ। अगर वंश में केओ छै तऽ सब हुनकर मदद करियौ, एकर भजन नहि छूटे, एकर चानन नहि छूटे, कियाकि ओ एक व्यक्ति के कृपा से सब पार घाट उतर जाए। बोलिए प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमन हरि गोविंद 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 जय राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। आइए प्रेम से। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे। राधे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। महाराज ध्रुव जी के वंश में प्राचीन बरही नामक राजा भेला, आगू जाकर राजा अंग भेला, जिनकर बेटा बेन भेलखिन। बेन के शरीर से मंथन जखन कयल गेलनि तो पृथु जी महाराज के जन्म भेलनि। पृथु भगवान छिया, धरती पर 99 टा अश्वमेध यज्ञ के धरती के पवित्र केलखिन है, तैं धरती के नाम पृथ्वी पड़ले। इनके वंश में आगू आबि के प्राचीन बरही, प्राचीन बरही के 10टा बेटा प्रचेतागण। प्रचेतागण जखन तपस्या करे ले विदा भेलखिन, भगवान के भजन करे ले, ध्यान दियो सब गोटे, विशेष ध्यान दऽ के सुनियो। प्रचेतागण 10 भाई, एक माँ के कोख से 10टा बेटा के जन्म, जिनकर नामे राखल गेलनि एके ठाम प्रचेतागण, सबक नाम एके। जाकि विदा भेलखिन तो जाइत जाइत गुजरात पहुंचलखिन, आ गुजरात में कच्छ छै, जगह के नाम छियै, ओतऽ नारायण सरोवर अखनो छै, नारायण सरोवर। ओ जाके ओतऽ गेलखिन तऽ सरोवर में से गौरी शंकर भगवान बसहा पर बैसल, नंदी श्रृंगी भृंगी गणेश कार्तिकेय सबके लेने डमरू बजबैत प्रकट भऽ गेलखिन, दर्शन देलखिन। प्रचेतागण तऽ गुम भऽ गेला। प्रचेतागण के बात एहि चीज के आश्चर्य, अखन तऽ हम एको बेर भगवानक नामो नहि लेलहुँ, नहि हम कीर्तन केलहुँ, नहि हम जप केलहुँ, नहि जोग केलहुँ, आ तखन गौरी शंकर बाबा मंगनिये में दर्शन दिला आबि गेला। कते पैघ बात छै। दंडवत प्रणाम केलखिन। नागेंद्र हाराय त्रिलोचनाय भस्मांग रागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय। हे गौरी शंकर बाबा, हमर भाग्य उदय भऽ गेल, अहाँके दर्शन हमरा भऽ रहल है, से मनमे हमरा शंका है जे हम कोन पुण्य केने रही जाहिसँ अहाँके दर्शन भेल हमरा। कहलखिन अरे अहाँ बड्ड पुण्य केने छी। एहि संसारमे जे जीव निश्चय करिए जे हम हरि भजन करब, एतनी कहि दै छै जे हम आब भगवानके शरणमे, केओ कृपा करो नहि करो, सबसँ पहिले तऽ हम कृपा करै लए आबि जाइ छी, कियाकि ओ व्यक्ति हमरा बड्ड प्रिय छथि जे ई मनमे निश्चय करै छथि जे हम भगवानके भजन करै लए जायब। देखियौ, अहाँ हमर प्रशंसा करबै ने तऽ हमरा ओते नीक नहि लागत, लेकिन हम जिनकासँ प्रेम करै छियनि तिनकर यदि प्रशंसा करबै अहाँ, हमर कुटुम्बके प्रशंसा करबै, हमर घरक लोकके तऽ नीक लगतै ने। अहाँके जे हम कहब बड नीक बड नीक, तऽ कहबै लगे लोग मलय लगा ला। आ यदि अहाँ कहब जे अहाँके बर बड नीक, अहाँके माता पिता बड नीक, अहाँके बाबा बड नीक, लोकके कतेक आनंद होइ छै। ठीक तहिना भगवान महादेवके प्रेम छै। अहाँ यदि भैरव मंदिर जाइ छी, वहाँ भगवानके मंदिर जाइ छी, ओतऽ जाकऽ भोला बाबाके बेसी नहि मनबियौ। ओतऽ जा किनका मनबैके काज छै? भोला बाबा जिनका मानै छथिन तिनका। भोला बाबा लगमे जाउ आ ओतऽ जाकऽ सीतारामके जप करू, राधे श्यामके जप करू, देखियौ भोला बाबा प्रसन्न जे हमर हमर प्रियतमके नाम लऽ रहल छथि, ओ बेसी प्रसन्न भऽ जाइ छथिन। आ जखन भगवान लगमे जाउ, महादेवके चर्चा कऽ दियौ तऽ महा भगवान कहत देखियौ हम जिनकासँ प्रेम करै छियनि तिनकर चर्चा कऽ रहल छथि। अहाँ वृंदावन जाओ, कतौ जाओ नहीं जाओ, सबसे पहले गोपेश्वर बाबा के दर्शन कऽ लिअ, देखियौ चकाचक राधा रानी प्रसन्न भऽ जाइ छथिन जे हमर भोला बाबा के ई सबसे पहले दर्शन करै लए। ई प्रेम छी, ई अन्योन्याश्रय प्रेम हेबाक चाही। विपरीतार्थक प्रेम के बेसी मान होइ छै। आ खूब भोला बाबा भोला बाबा भोला बाबा भोला बाबा, ओ कहलखिन ई मलय लगबै लए एलै, एकरा तऽ किछु ने किछु लेबाक हेतै, ताहि दुआरे एतेक हमरा ई मलय लगा रहल है। आ यदि हुनका अहाँ भगवानके नाम कीर्तन सुना देबै, भगवानके भजन सुना देबै, भोला बाबा गदगद भऽ जाइ छथिन। भगवान लगमे जाउ तऽ भोला बाबाके कथा सुना दियौ, भगवान गदगद भऽ जेता। तैं देखैत हेबै राधा रानीके दरबारमे जखन जाइ छथिन सब गोटे भक्त सब, तो की कहै छथिन? वृषभानु के जमाई की, राधे कन्हैया की जय हो, बांके बिहारी सरकार की जय हो। राधा रानी प्रसन्न भऽ जाइ छथिन, हमर प्राण प्रियतम के नाम लऽ रहल छै। जखन बांके बिहारी में एबै तऽ देखबै ओतऽ खूब जोर से लोक कहै छै राधा रानी सरकार की जय हो। बांके बिहारी गदगद। ई भेलै प्रेम। आ झूठेके मलाइ लगबै छी। नहि लोक कहै छै यौ तेल लगबै छै, माँ चूना नहि लगबियौ। एहि तरहक प्रेम करबै तऽ देखियौ चकाचक छै। स्वधर्म निष्ठा सत जन्म भी पुमान विरंचिता में ततः परम हिमा। बाबा कहै छथिन प्रचेता गण के जे अहाँ बड भागी छी जे भगवान के भक्ति करे ले जा रहल छी। जे जीव एहि संसार में जन्म लै छथि और 100 जन्म जखन लै छथि तखन हुनका ब्रह्मलोक के प्राप्ति होइ छै। ब्रह्मलोक जायमे 100 जन्म लागत, जखन साधना करबै तखन 100 जन्म। कितना कठिन है, डायरेक्ट नहीं मिलता है। विरंचिता मेति ततः परम हिमाम। भोलाबा कहलखिन हमर धाम कैलाश अबै में 200 जन्म लगै छै लोक। अब कभी अपना मुने कहते अब तो उल्टा के एकरा देख लेबै, यदि हम गलत कहते होए तो हमर सबके लाइसेंस अहाँ बर्खास्त कऽ सकै छी। झूठे के भागवत करै छै। पंचम स्कंद में हुनकर चरित्र छै। भोला बाबा कहै छथिन हमरा एहिठमा अबै में 200 जन्म लगतै, 200 जन्म। लेकिन अव्याकृतम भागवतोथ वैष्णवम पदम यथाहम विबुधा कलाते। लेकिन जे वैष्णव बनै छथि एतऽ निंदा नहि छै, एतऽ महत्व छै। देखियौ जे वैष्णव भऽ जाइ छथि, भक्ति करै छथि, माला जप करै छथि, भगवान कहै छथिन हुनकर हाथ पकड़ि कऽ आ भगवान एके बेर में घींच लै छथिन बैकुंठ। ओकरा 100 जन्म 200 जन्म नहि जनबा पड़ै छै। कथी के इंतजार कऽ रहल छियै? बुढ़ारी अवस्था में घटकैती हत, फेर से कतौ से कुटमैती हत, बुढ़ारी में फेर से बियाह कऽ लिअ, तैं चानन नहि करब, तैं कंठी नहि लेब, तैं वैष्णव नहि, तैं बूढ़ पुरान सब किछु लोक सब छोड़ने रहे। पोता के बियाह ले बेलक, पोता के बियाह भऽ जेतै तखन भगवान के शरण लेब। की भगवान के शरण में तत्क्षण आबि जाओ यदि अहाँ चाहै छी कल्याण। और यदि हम बात गलत कहैत होए तऽ बाबा के अध्यक्षता में कते बेर रामचरित मानस के पारायण भेलै बाबा? रामचरित मानस में भोला बाबा कहै छथिन उमा कहो मैं अनुभव अपना, उमा कहो मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना, सत हरि भजन जगत। अरे भोला बाबा अपना मुंह से कह रहल छथिन ई बात, सत हरि भजन जगत सब सपना, सत हरि भजन जगत सब सपना। तुम पुनि राम राम दिन राति, तुम पुनि राम राम पुनि राम। सीताराम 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 जय सीताराम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम। गाइए मस्ती में। राधे श्याम सीताराम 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 जय सीताराम राधे श्याम राधे श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्याम श्याम श्याम। श्री राम जय राम जय जय राम। जे पसंद हुए। श्री राम जय राम जय जय राम नाम के हीरे मोती, राम नाम के हीरे मोती, मैं बिखराऊं गली गली, ले लो रे राम का प्यारा शोर मचाऊं, ले लो रे राम का प्यारा शोर मचाऊं गली गली। हरे कृष्ण नाम के हीरे मोती, नाम के हीरे मोती, राम नाम के हीरे मोती, राम नाम के हीरे मोती, मैं बिखराऊं गली गली, ले लो रे राम का प्यारा शोर मचाऊं, ले लो रे राम का प्यारा हरि प्रेम से शोर हरि मचाऊं। बोल। जिसने मोती लूटे वो तो माला माल हुए। जिस जिसने ये मोती लूटे वो तो माला माल हुए। धन दौलत के बने पुजारी आखिर वे कंगाल हुए। धन दौलत के बने पुजारी आखिर वो कंगाल हुए। सोने चांदी वालों सुन लो, सोने चांदी, सोने चांदी वाले सुन लो, बात सुनाऊं खरी खरी। ले लो रे राम का प्यारा शोर मचाऊं, ले लो रे राम का प्यारा शोर मचाओ गली गली। ले लो रे कृष्ण का प्यारा शोर मचाऊं गली गली। ले लो रे कृष्ण का प्यारा शोर मचाओ गली गली। माया के दीवानों सुन लो, एक दिन ऐसा आएगा, एक दिन ऐसा आएगा, एक दिन ऐसा आएगा। माया के दीवानों सुन लो, एक दिन ऐसा आएगा, एक दिन ऐसा आएगा, एक दिन ऐसा आएगा। धन दौलत और माल खजाना यही पड़ा रह जाएगा, यही पड़ा रह जाएगा, यही पड़ा रह जाएगा। ओ सुंदर काया माटी होगी, ओ ओ सुंदर काया माटी होगी, चर्चा होगी गली गली। ले लो रे राम का प्यारा शोर मचा, ले लो रे राम का प्यारा शोर मचाओ गली गली। ले लो रे राम का प्यारा शोर मचाओ गली गली। ले लो रे राम का प्यारा शोर मचाओ गली गली। ओ क्यों करता तू मेरा मेरा, ये तो तेरा मकान नहीं, ये तो तेरा मकान नहीं, ये तो तेरा मकान नहीं। क्यों करता है मेरा मेरा, ये तो तेरा मकान नहीं। ये तो तेरा मकान नहीं, ये तो तेरा मकान नहीं। उठे जग में फंसा हुआ है वो सच्चा इंसान नहीं, वो सच्चा इंसान नहीं, वो सच्चा इंसान नहीं। जग का मेला तो दिन का है, जग का मेला तो दिन का है, एक दिन होगा चला चला। इसलिए अरे ले लो रे कोई कृष्ण का प्यारा शोर मचा, ले लो रे कृष्ण का प्यारा शोर मचाओ गली गली। राम नाम के हीरे मोती, राम नाम के हीरे मोती, मैं बिखराऊं गली गली। ले लो रे राम का प्यारा शोर मचाओ गली गली। ले लो रे राम का प्यारा शोर मचाओ गली गली। ले लो रे राम का प्यारा शोर मचाओ गली गली। शोर मचाऊं गली गली, मचाओ गली गली। ओ शोर मचाऊं गली गली। ओ शोर मचाओ गली गली। क्यों करता तू मेरा मेरा, ये तो तेरा मकान नहीं। झूठे जग में फंसा हुआ है वो सच्चा इंसान नहीं। सुंदर काया माटी होगी, चर्चा होगी गली गली। ले लो रे कोई राम का प्यारा शोर मचा गली। गौरी शंकर भगवान के कृपा बलन प्रचेतागण सब परम पद को प्राप्ति के लिए प्राचीन बरहीक यज्ञ में बड मोन बड पसंद यज्ञ। केहन यज्ञ? जाहिमे खूब जीव के बैल देल जेतै से वाला यज्ञ। बलि प्रदान बड प्रिय छै अपना समाज के। किछु हेतै तऽ बलि प्रदान, किछु हेतै तऽ बलि प्रदान। लेकिन ई सात्विक धर्म नहि छै, ई तामसी भेल। तीन प्रकार के गुण होइ छै, सात्विक, राजसी और तामसी। भगवान के भक्त सेहो तीन प्रकार के छथिन, सात्विक भक्त, राजसी भक्त और तामसी भक्त। तऽ ई तामसी भक्त सबके काज सात्विक भक्ति नहि भेलै। सात्विक भक्ति की छियै? सुखी बसे संसार सब, दुखिया रहे न को, यह अभिलाषा हम सब की भगवन पूरी हो, सर्वे भवन्तु सुखिनः। सबके कल्याण हो, सब सुखी रहे, ककरो कष्ट नहीं होए, ककरो कष्ट नहीं पहुंचे। एकटा महात्मा जी के चोट लगलनि, घाव भेलनि, ओ पिल्लू भऽ गेलनि। ओ सब जे बेसी पिल्लू भऽ जाइ छै तऽ खसऽ लगै छै। ओ जे बाहर निकलि तऽ ओकरा पकड़ि कऽ दऽ दै छै। महात्मा सबके जखन देह छूटै छनि तऽ महात्मा के देखैत देबै जल समाधि देल जाइ छनि। किया? महात्मा कहै छथिन जीवित तऽ जे भेलै से भेलै, मरलाके बाद ई शरीरके जरा के छौरे बनेबाक छै। कोनो नदीमे दऽ देबै तऽ हमर देहके जे मांस जीव जन्तु खा लेत तऽ पेट भरि जेतै। महात्मा तऽ जीवके संरक्षण करै छथिन। सौभरी नाम के महात्मा, ध्यान दियौ सब गोटे, भागवत के बात कहि रहल छी। हमरा कोनो भी चीज से ककरो नहि निंदा कऽ रहल छी, नहि कुचेष्टा कऽ रहल छी। जे जेहन करब तकर फल तेहन प्राप्त हैत। बस बस उदाहरण दऽ दै छी। संभल गए तो संभल गए, नहीं तो जमराज मामा देवे करते। बुझबै के लेल हम सब भले कंठ फाड़ि ली, हमर बात तऽ नहि बुझतै लोक, लेकिन जमराज बुझा दै छथिन। सौभरी नाम के महात्मा जमुना जी के जल के भीतर में तपस्या करैत रहे और वह काल में गरुड़ जी एलखिन। गरुड़ जी तऽ पक्षी छथिन। पक्षी जानवर जकर ओकर अगर अलग अलग धर्म छै। ओ एकटा माछ के पकड़ि लेलखिन यमुना जी के जल में। आ सौभरी नाम के महात्मा के एक एकटा जीव से तते प्रेम रहनि जेना लोक अपना बच्चा से प्रेम करै छै ताहिसँ बेसी। ओ जे देखलखिन ओ गरुड़ जी जे माछो के पकड़बै तऽ छटपटाइ छै ने, कियाकि ओकरो प्रेम छै अपना शरीर से, हैं? छटपटाए लगै छै, नहि मार, नहि मार। जहाँ की गरुड़ जी पकड़लखिन, ओ माछ छटपटाए लगलै, ओकर आवाज सुनै पड़लनि सौभरी महात्मा के। महात्मा जी ई बुझैत ई भगवान के वाहन छियै, गरुड़ जी सामान्य व्यक्ति नहीं छथि। गरुड़ जी के श्राप दऽ देलखिन जे इसका बाद अगर दोबारा जमुना जी के कात अहाँ एलहुँ तऽ अहाँके माथा सहस्त्र टुकड़ा में फाटि जायत। ताहि दुआरे कालिया नाग जमुने जी में आबि कऽ नुकायल रहे, कियाकि गरुड़ जी दुश्मन छथिन। गरुड़ जी मारि देता तऽ कतहु जायब तऽ मारि देता, लेकिन जमुना जी में तऽ नहि मारता, कियाकि श्राप छनि पड़ल, तैं जमुना जी में आबि कऽ नुका गेल। अहाँ सोचियौ ई बात, जीवो जीवस्य जीवनम, सबके अपन अपन आहार छै। अगर कोनो बगुला खेतै कोनो चीजके तऽ अहाँ ओकरा मारि नहि सकै छी, कियाकि ओकर आहार छै। लेकिन सौभरी महात्मा जी श्राप दऽ देलखिन। हुनका ततेक प्रेम रहनि जीव जन्तु से, ताहि दुआरे सबमे भगवान छथिन, सबमे भगवान छथिन। वैष्णवता की छियै? आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन, अरे मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। वह वस्तु स्वीकार है जे वस्तु भगवान को भोग लगते हैं, वह वस्तु ग्रहण करब। जे भोग नहीं लगते हैं वो चाहे हीरा मणि क्या न, ओकरा स्वीकार नहीं छै वैष्णव के। तुम ही निवेदित भोजन करही, प्रभु प्रसाद पट भूषण धरही। भगवान को भोग लगा कर जे वस्तु प्राप्त है तो ओकरे ग्रहण करब, नहीं तो नहीं ग्रहण करब, चाहे कोनो भी वस्तु हो। हम अहाँ से पूछै छी, तमाकुल भोग लगबै छियनि भगवान के? चाय जे पीबै छियै भोग लगबै छियै? शिखर जे खाइ छियै से भोग लगबै छियै? दारू जे पीबै छियै से भोग लगबै छियै? मांस खेबै भोग लगेबै? कियाकि ओ भोग लगाइए नहि सकै छी, कियाकि ओहिमे तुलसी नहि दऽ सकै छथि। ओ वस्तु ग्राह्य नहि, जे वस्तु भगवान के अर्पण नहि है। कियाकि गीता में भगवान कहै छथिन जे वस्तु ब्रह्मार्पणम ब्रह्म हविर्भि ब्रह्मागणो ब्रह्मणाहुतम ब्रह्मेण तेन गंतव्यम ब्रह्म कर्म समाधिनो, जे हमरा बिना अर्पण केने वस्तु ग्रहण करैए ओ चोर छी, चोर। आ चोर के जे गति होइ छै से गति होइ छै लोक। ताहि दुआरे तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा, ई झूठे का सब दिन गीत गेलहुँ, अपन आरती कऽ रहल छी, तेरा तुझको अर्पण, बीच में घंटी एलै, फोन उठा कऽ ठीक छै, चारि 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 ट्रक लादि दहक, तेरा तुझको अर्पण, आबि रहल छियै। ओतबी नहि, अहाँ भैरव स्थान जाउ, भैरव बाबा के सामने में त्वमेव माता, उमर जे चप्पल गेट पर राखल छै, पिता त्वमेव बंधु चसखा त्वमेव त्वमेव विद्या, भोला बाबा आ चप्पल दिस द्रविणम त्वमेव, केओ लऽ के नहि तऽ गेल, त्वमेव सर्वम मम देव देव, सबटा चप्पल ध्यान रहै छै चप्पले पर मे, चप्पल क्यों नहि लऽ के चलि। तैं माता भेलखिन भैरव बाबा, पिता भेलखिन चप्पल। गेट पर जावे व्यक्ति अपना आप के अर्पण नहीं भगवान के करतेन तावे कल्याण कना। प्राचीन बरी शरण में एलखिन पुरंजन उपाख्यान। पुरंजन एकटा स्त्री में आसक्त भ के जीवन बर्बाद कऽ लेलथि, भजन नहीं कयल भेलनि, ओ पुरंजन उपाख्यान कहि के कल्याण केलखिन। आगू प्रियव्रत जी गद्दी पर बैसला 11 अरब वर्ष तक। प्रियव्रत जी के बेटा भेलखिन आग्नीध, आग्नीध के बेटा नाभि, जिनकर पुत्र स्वयं भगवान एलखिन ऋषभदेव। बोले प्रेम से ऋषभदेव भगवान की जय। ऋषभदेव जी के 100 पुत्र में ज्येष्ठ पुत्र के नाम छनि भरत जी महाराज। 1 करोड़ वर्ष राज भोग केला के बाद गंडकी नदी, गंडक नदी जे जाहिमे से सालग्राम भगवान प्रकट होइ छथिन नेपाल में, सालग्राम क्षेत्रे कहल जाइ छै, जे सालग्राम शिला से रामलला सरकार के मूर्ति बनलै ने, विग्रह बनलै ने, ओ शालग्राम शिला। शालग्राम शिला तोयम यह पिवेद बिंदु मात्रकम सर्व पाप विमुच्यामि विष्णु लोकम स गच्छति। शालग्राम भगवान के चरणामृत यदि एक बूंद कियो पी लेलक, एक बूंद, ओ व्यक्ति भगवान के धाम के प्राप्ति करै छथि। एते महत्व छै शालग्राम भगवान जिनका घर में छथिन, और ओहि 12 किलोमीटर के दरमियान में अगर ककरो मौत होइ छै तऽ ओकर उद्धार भऽ जाइ छै। एक जोजन तक हुनकर कृपा प्रसाद रहै छै शालग्राम भगवान का। शालग्राम भगवान जतऽ रहै छथिन तऽ हुनकर प्रभाव 12 किलोमीटर तक रहै छै। बोले प्रेम से शालग्राम भगवान की जय। लेकिन भगवानक माया, एकटा गर्भवती हिरन जल पीबै लेलखिन, सिंह आक्रमण केलकै, डरा के भयभीत भऽ कऽ हिरनी जल में छलांग मारि देलकै, पेट से बच्चा खसि पड़लै ओकर। ओ हिरन के बच्चा के देख के मोह भऽ गेलनि, बचा लेलखिन, और ओ हिरन के चक्कर में भजन छूटि गेलनि। अब हिरने संगे खेलाइ छथि, जेना बुढ़ारी अवस्था में पोता पोती भऽ जाइ छै तऽ लोक सब काज छोड़ि दै छै, तहिना हिरने के चक्कर में लागल। पोता पोती माया नहीं छियै, संपत्ति माया नहीं छियै, हिरण के बच्चा माया नहीं छियै, मोन छियै माया के जड़ि। अहाँ सब काज करैत भजन करैत रहू, माया में नहीं फंसब। जेना अहाँके पानि में काज करबाक अइ तऽ पूरा देह में तेल लगा लिअ। लोक नहीं जाइ छै पोयर बाद जखन कमठौन करै लए तेल लगा के लोक जाइए जे जोंको जे धरते तऽ ओकर मुँहे फिसलि जेतै। ले पैर में तेल लगा के जायब, करू तेल लगा के। अब पानिक महीना में देखे देबै लोग सरसों तेल पैर में लगा के घूमै छै तऽ हुनका पैर में पानि नहि पकड़ै छै, नहि पानि धऽ लै छै, पैर में पानि लागि जाइ छै। बिना पानि लगेने अहाँ, बिना तेल लगेने अहाँ पानि में जेबै तऽ पैर में पानि लागि जाइ। जेना कमल के पत्ता पर पानि खसतै तऽ ओकर एहन स्वभाव छै ओकरा छिछला दै छै, आ रहै छै कम पानिए में रहै छै 24 घंटा। जेना अरिकंचन के पात ओतहि जन्म लेतै जतऽ पानिक स्रोत बेसी छै। लेकिन यदि बरखा हेतै ने ऊपर से, तऽ देखबै डग डग करैत इम्हर सुम्हर घूमैत ओ पानिके बूंद। अपन जीवन कमल के समान बना लिअ। पानिमे जन्म छै कमल के, लेकिन पानि से ओकरा मोह नहि छै, एको रत्ती मोह नहि छै। संसार में जन्म तऽ हेबे करत, लेकिन मोह संसारक व्यक्ति से नहीं, भगवान से। कियाकि बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिन मोहन भाग। मोह गए बिनु राम पद, हो इन दृढ़ अनुराग। सत्संग करैत रहू, संसार में रहू, कथा सुनू, संसार में रहू, भजन करू, संसारे में रहू, तऽ लिप्त नहीं है। ओ भजन छोड़ि देबै और सबटा वएह काज करऽ लगबै तऽ मोह में फंसि जायब। भरत जी महाराज के हिरण से मोह भऽ गेलनि, जीवन बर्बाद भऽ गेलनि, हिरण में जन्म भऽ गेलनि। कियाकि अंत समय में जखन मौत के घड़ी एलनि तऽ भगवान के याद नहीं, हिरण के याद एलनि। अंते या मति सा गति, अंतिम काल में जकरा पर ध्यान जाए तो वह में जन्म है। इधर अंतिम लाभ कीजिए, जन्म लाभ पर पुंसाम अंते नारायण स्मृति। एकटा पंडित जी रहे जिनकर मित्र रहथिन देवर्षि नारद जी। नारद बा कहलखिन, पंडित जी, आब अहाँके पुत्र सब जवान भऽ गेला, हमर विचार अछि जे हमरा संगे अहाँ चलू बैकुंठ। हमरा संगे चलब तऽ अहाँके गाड़ियो ताड़ियो नहि पकड़ऽ पड़त, नहि टिकट कटबऽ पड़त, नहि स्टेशन पर जाय पड़त, नहि भाड़ा लागत। चलू हमरा संगे। पंडित जी कहलखिन, जायके तऽ बड्ड मोन होइए, लेकिन इच्छा है जे पोता भऽ जैते, मूड़न तूड़न करा देती, उपनयन तुपनयन। कियाकि उपनयन में बाबा के काज होइ छै, आचार्य के बनतै, कतऽसँ भाड़ा पर एतै? तैं हम ओ जे काज कऽ लितहुँ तऽ निवृत्त भऽ जैतहुँ। नारद जी कहलखिन, तऽ एहि चक्करमे आब कहिया हेतै, नहि हेतै, ताहिमे किया जीवन बर्बाद करब? कनि पोताके उपनयन देख लैतियै। नारद जी चलि गेलखिन, पोता सब भेलखिन, उपनयनो भऽ गेलै। फेर एलखिन, बाबा, आब चलबै? आब तऽ पोतो भऽ गेलै। कहलखिन, यौ, एकर बियाह जे भऽ जेतै ने, बेटा बड्ड जिद करैए जे बाबू, अहीं गद्दी पर बैसबै, बगलमे, बरक कातमे। आब ई हम ई उजरा पाग पहिर के बैसू से नीक नहि लागत। अहाँ बस कनि दिन ई कऽ लिअ। ठीक छै। ओ जे गेलखिन नारद बाबा, फेर घुमैत घुमैत कनि दिनका बाद एला तऽ बाबाके अता पता नहि। बेटा ओ पोता सब जवाने रहे, बियाह नहि भेल रहे। बजेलखिन, बौआ, एम्हर आउ। बाबा जे छलै दलान पर मे, बाबा तऽ पिछले साल मरि गेलखिन, बियाह भेबो नहि केलै बाबा। अरे, तऽ मरि गेलखिन तऽ बिना हमरा सूचना के केना मरलखिन? नारद बाबा ध्यान कऽ के देखलखिन तऽ ओते गाम पर मे एकटा गाय रहनि, तकर बच्चा मे जन्म पंडीजी के। गाय के बच्चा मे ओ टन टन घुमैत अंगना मे। ओ बच्चा सब उम्हर से नांगरि सुसरैए, ओ पाछू मे हाथ दऽ दै छै, गुदगुदी लगै छै। ओ बच्चा कूदि रहल है अंगना मे चारू दिस। नारद बाबा बजेलखिन, जाके ओहि कान मे बच्चा कहलखिन, की पंडीजी, हाल कहू कनिया, हम जे कहैत रही चलै के लेल, से तऽ नहि चल, आबो तऽ कम से कम चलू। कहलखिन, आबे तऽ आनंद छै। आब देखियौ ने, पोता सब सने हरदम खेलाइत रहै छी, अंगना मे घूमैत रहै छी, सब खुअबैत रहैया पुतहु सब रंग बिरंग के चीज सब, अखन नहि जा। फेर कनि दिनका बाद ओ ताबे बरद भऽ गेलै, ओ बच्चा बरद बनि गेलै। ओ कहलखिन, आबो तऽ चलू। कहलखिन, जैतहुँ तऽ, लेकिन कदबा सब बाकी छै, कते समार चास सब हेतै, हम ई छियै तहने तऽ खेती भऽ रहल छै। चलि गेलखिन। इमर गेलखिन ताबे मे बरद के कनि दिनका बाद किछु बीमारी पकड़लकै, मरि गेलै बरद। ओ मरलाके बाद गाम पर मे कुकुर मे जन्म भऽ गेलै। नारद जी फेर एलखिन, जे आब तऽ कुकुर बनलहुँ, आबो तऽ चलू। पंडीजी कहलखिन, नहि नहि, अखन नहि जायब, चोर सब बड्ड भऽ गेलै इलाकामे, हमर पोता पर पोता सब निचेन भऽ कऽ सुतल रहै, भरि राति चारू दिस हम ओगरबाह करै छी। फेर चलि गेलखिन। कनि दिन ओहो कुकुर मरलै। कुकुर मरलै तऽ महाराज साँपमे जन्म भऽ गेलै। नारद जी फेर एलखिन, गेल, आब तऽ चलू। कहलखिन, चलि तऽ जैतहुँ, लेकिन गोदाम घरमे मूस बड्ड छै, बड्ड मूस छै घरमे। ओ जे अन्न पानि रखै छै हमर धिया पुता सबसँ केओ ओगरनहार छै? छुट्टी छै ककरो? हमही भरि दिन ओ मूस सबके रवारैत रहै छी। एक दिन पोताके बेटा गुल्ली डंटा खेलाइत रही, वएह कालमे निकललै बाबा मूस के पकड़े लए, देलकै मुँह कान थकुई देलकै, मारि के दे लाठी। आ ओ टंगने लाठी पर में भरि गाम के देखबै, देखियौ हमरा गोदाम घर में केहन गहुमन छलै। होश ठंडा भऽ गेलनि। ई तऽ श्रृंखला छी। मनुख से यदि अहाँके पतन भेल तऽ जानवर में, 4टा पैर वाला में, ओहिसँ छोटका जानवर में, ओहिके बाद अहाँके जे छै से घुसकुनिया कटै वाला जानवर में, ओहिके बाद आओर छोट छोट जीव में जन्म होइ छै। फेर होइत होइत लोक अत्यंत छोट छोट जोनी प्राप्त होइ छै। नारद जी कहलखिन, देखियौ एहि एहि पंडित जी के कृपा करे लए आयल रही, लेकिन यदि सत्संग नहीं प्राप्त है तो हम बुझबे नहीं करबै जे हम के छी। अरे बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिन मोह न भाग, मोह गए बिनु राम पद, हो ही न दृढ़ अनुराग। भरत जी के जीवन बर्बाद भऽ गेल। भरत जी कनै छथि, हिरण में जन्म भेल छनि, जंगले जंगले घास चरै छथि, हे कृष्ण हे कृष्ण हमरा एना किया, श्री कृष्ण हमरा किया एना। अब एहि जानवरों में जन्म भेलनि तऽ भगवान के नाम जप केलथि, कृष्ण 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 करैत रहै छथि। भगवान कहलखिन सुधरे के मौका दै छी अहाँके, हम 3 भूखे चालू। आब जन्म भेलनि एकटा पंडित के घर में, छोटका बेटा भरत जी महाराज। अब एहि जन्म तऽ सिद्धांत हिनकर छनि जे भजन के अलावा किछु नहि करबाक, संसार से प्रेम नहीं करबाक, की करबाक है? केवल भजन करबाक है। हमें है काम ईश्वर से। अब भजन करै छै लोक, जे कहै छनि काज कऽ दिअ तऽ काज कऽ दै छथिन, लेकिन अकलेल बकलेल ढहलेल जकाँ लेट चुबैया, कहुना कऽ बन, कहुना कऽ धोती ढका घै, कहुना कऽ बन मजितो नहि छथिन, देहके मैल चिपकल देह पर मे। लोक कहै छै तऽ बकलेल भऽ गेलै, मूर्ख छियौ। पंडीजी के 10टा बेटा भेलनि, लेकिन छोटका बेटा मनुख नहि भेलनि। ई तऽ जड़ छियै, मूर्ख छियै, तऽ जड़ भरत नाम पड़ि गेलै। लेकिन ई मोने मन तऽ गदगद छै, एहि बेर यदि संसार के हम त्याग कऽ देबै तऽ भगवान भेट जेता। संसार के गेल रही पकड़े तऽ भगवान एक मृगा के मोह में भरत धरे मृग देह, तुलसी क्या हो संसार का जो घर घर करत सिनेह। हमें है काम ईश्वर से, जगत रूठे तो हमें काम ईश्वर से, जगत रूठे तो रूठन है काम ईश्वर से, जगत रूठे तो रूठन है काम ईश्वर से, जगत रूठे तो रूठन दे। हमें है काम ईश्वर से, जगत रूठे तो रूठन दे। हमें है काम ईश्वर से, जगत रूठे तो रूठन दे। जगत रूठे तो रूठन दे, जगत रूठे तो रूठन दे। ई संसार कहियो आइ तक ककरो पर प्रसन्न भेलै हैं? सब दिन मुंह फुलेने ही रहै छै, सब गलफुली पकड़ने रहै छै, सब रूसल रहल। अरे रूसै छै तऽ रूसऽ दियौ भाई। हमें है काम गुरुवर से, हमें है काम गुरुवर से, जगत छूटे तो छूटन। हमें है काम गुरुवर से, जगत छूटे तो छूटन दे। कुटुंब परिवार सुत दारा, माल धन लाज लोकन की। कुटुंब परिवार सुत दारा, माल धन लाज लोकन की। परिवार की कहत, कुटुंब सब की कहत, बेटा की कहत, पत्नी की कहत, लोकक लाज से लोग भगवान के शरण में नहीं जाइए। लोकक बेसी लाज होइ छै भक्ति करे में। हरि का भजन करने में, हरि का भजन करने से अगर छूटे तो छूटन। हरि का भजन करने से अगर छूटे तो छूटन दे। मुझे है काम ईश्वर से जगत रूठे तो रूठन। संसार के लोग यदि रुसले रहत या प्रसन्न भ जाए, ऐसा कल्याण कल्याण कना हेतै? बैठ संतन की संगत में करूं कल्याण में अपना। बैठ संतन की संगत में करूं कल्याण मैं अपना। करूं कल्याण में अपना, करूं कल्याण में। लोग दुनिया के भोगों में, लोग दुनिया के भोगों। संसारक व्यक्ति जे चीज करै छै, ओकरे आग्रह करै छै। कनि चाय पीबू ने? मैज के रखने छियै बर्तन। हमहूँ सब नीके लोग छी। अहाँ कभी हम नहि पीब जाए। घरमे तऽ पीबै छी अहाँ नहीं यौ, कतौ नहि पीबै। नहि नहि, पीबू ने कनि। दारू पीबै वाला दारू के आग्रह, तमाकुल खाय वाला तमाकुल खेबै, पुरिया खाय वाला पुरिया के आग्रह, जे जेहन जकर छै। चलू ने, चलै छी ढाबा पर मे खायब, अनेरो बाजी बनै छै। लोग दुनिया के भोगों में, लोग दुनिया की भोगों से, मौज लूटे तो लूटन, मौज लूटे तो लूटन दे। मुझे है काम ईश्वर से जगत रूठे तो रूठन। मुझे है काम ईश्वर से जगत लूटे तो लूटन दे। प्रभु का ध्यान करने की लगी दिल में लगन मेरे। प्रभु का ध्यान करने की लगी मन में लगन मेरे, लगी मन में लगन में, लगी मन में लगन में। प्रीति संसार विषयों से, प्रीति संसार विषयों से अगर टूटे तो टूटन दे। संसार विषयों से अगर टूटे तो टूटन दे। मुझे है काम ईश्वर से जगत धरी सिर पाप की मटकी, मेरे गुरु देव ने झटकी। पाप की मटकी, मेरे गुरुदेव ने झटकी। जन्म जन्मांतर के पाप ई जे एहिसँ ऊपर छै ने, इएह से ऊपर लोक बेसी पाप करै छै। जाबे देखबै नहि, सोचबै नहि, विचारबै नहि, ताबे पाप किया करबै? गुरुदेव भगवान के शरण में जाके व्यक्ति जखन चरण शरण ग्रहण करै छै, तखने पाप नष्ट होइ छै। मेरे गुरुदेव ने झटकी। ने झटकी। मेरे गुरु देव ने झटकी, मेरे गुरुदेव ने झटकी। वो ब्रह्मानंद ने पटकी। ब्रह्मानंद ने पटकी। अगर फूटे तो फूटन अगर ब्रह्मानंद ने पटकी, अगर फूटे तो फूटन है काम ईश्वर से जगत रूठे तो रूठे। है काम ईश्वर से जगत रूठे तो रूठे। हे जगत रूठे तो रूठन दे। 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 संसार की कहत, परिवारक लोक की कहत, गामक लोक की कहत, एते पर ध्यान देबै तऽ भजन नहि कयल हैत, अपना आपके उद्धार नहि कयल हैत। त्यक्त लज्जा सुखी भवेत। लाज करबाक चाही दुश्मनी में, लाज करबाक चाही द्वेष में, लाज करबाक चाही काम, क्रोध, लोभ, मोह, मद, ईर्ष्या में, लाज करबाक चाही गैर नहि पढ़बे ककरो। ओहि काल में तऽ भैंसुर के आ भावो के फाड़ बहिन के देखबै बीच रोड पर में कूदि जाए, तऽ कहबै कीर्तन में चलू। केना जेबै? हम नव की कनिया छी, कनिए दिन पहिले हमर दुरागमन भेलै, केना जेबै? आ बुलेट पर बैस के मीना बाजार में घुमि रहल हो, पूरा गांवक लोग, समाजक लोग देख रहल। एकला में लाज नहि, कीर्तन में लाज, मंदिर में लाज, धर्म में लाज। अहाँ बुझियौ ने, ई लाज व्यक्ति गोपालो जी छथिन। गोपालो, बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय। 2 वर्ष पूर्व हिनका गाम पर भागवत भेल रहे। बिरौल घर छै। और दोनों गोटे के स्वागत है। काल्हि मदन भैया आयल छलथि पूजान से। बड़ा प्रेम भाव रहे छनि हिनका सबके। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो भरत जी महाराज, जड़ भरत जी ककरो से एहि संसारक माया प्रपंच बने भजन में लागल रहे छथि। ब्रह्म ज्ञानी छै, पूर्व जन्मक सबटा ज्ञान प्रकट भऽ गेलनि। संसारे में छथि, सबक काज कऽ दै छथिन, लेकिन मोह भगवान से, प्रेम भगवान से, कियाकि असली प्रेमक महत्व भगवाने टा बुझै छथिन। जे भजन भजनानंदी प्रवृत्ति के लोक छथिन, एहन व्यक्ति के संसारक लोग मनुख नहि कहै छै। काज धंधा नहि छनि तैं झोड़ी माला लटकेने छै। हमरा सबके काज कर्म ही पूजा है, कर्म ही जना। नाना जन्म से तऽ कर्म करिते आबिए रहल छी, कर्म कहाँ छोड़ि रहल है? आइ पहिलुक बेर थोड़े घर बनेलिए, पहिलुक बेर थोड़े धिया पुता भेल दर्जनक दर्जन। पहिलुक बेर थोड़े अहाँके एतेक रास सम्पित भेल जन्म जन्मांतर से आबि रहल एक जन्म से नहि। सुत बीत नारी भवन परिवारा, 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 ओहि जाहि जग बार बारा, होई जाई बारंबारा, सो माया बस जीव गोसाई, सो माया बस जीव गोसाई, बंध्यो कीर मरकट की नाई, बंधो कीर मरकट की नाई, भूमि पड़त बाटा पर पानी, भूमि पड़त दाता पड़त पानी, जिमी जी बही माया लपटानी, जिमी जी वही माया लपटानी, नट मार कट ईब सब नचावत, नट मार कटीब सब ही नचावत, राम खगेश वेद जस गावत, राम खगेश गावत, राम खगेश वेद जस गावत, राम राम खगेश वेद जस गावत। भूमि परत बाढ़ावर पानी, जिमि जी वही माया लपटानी। आकाश से जे बूंद खसै छै ओकरा पवित्र होइ छै। यदि ओकरा लोटा मे केओ लोकि लो, गंगाजल जकाँ पवित्र होइ छै। कोनो मंदिर के जे प्राण प्रतिष्ठा हेतै ताहिमे आकाश के जल के बहुत महत्वपूर्ण स्थान छै। घर में भगवती के स्थापना करबनि, आकाश के जल के बहुत महत्वपूर्ण स्थान छै। लेकिन वएह जल जखन माटि पर खसि पड़ै छै मलिन भऽ जाइ छै। ठीक तहिना हम अबै छी खूब बढ़िया, लेकिन एला एतऽ एला के बाद रामा खटोला चालू होइ छै, माया में लपटा जाइ छै। सबही नचावत राम गोसाई नचबै छथिन सबको, लेकिन जे माया में लटपटायल रहै तकरा और लटपटा दै छथिन, जो लपटा जो। ताहि दुआरे सो माया वस जीव गोसाई बंधो कीर मरकट की नाई। भरत जी महाराज सबके काज कऽ दै छथिन, लेकिन प्रेम स्नेह भगवान से छनि। एहन व्यक्ति के घर में केओ मनुख कहते 9टा भाई साहब तऽ 9टा भौजी सेहो, 9 भौजी रंग बिरंग के उपराग लऽ कऽ 9टा डायरी बना कऽ बैसल रहै छलखिन। जहन बर सब अबै छलै, ई बकलेलहा एना केलक, देख लियौ लिस्ट, ई बकलेलहा एना केलक, ई बकलेलहा। भाय सब देखलखिन जे आब समय समय बड़ा गड़बड़ है, छोट भाय छियै तऽ कते प्रेम है एकरा से, लेकिन कनिया सब नहि मानते। तऽ कहलखिन भैया एकटा काज करू, ऐसा पुआरि बाद चलि जाउ, अपन जे खेत है तकरा ओगरू अहाँ बैस कऽ, ओतहि अहाँके हम जलखै भोजन पहुँचा देब। गाम पर रहतै सब खाइयो लए नहि देत। हमसब जे ऑफिस विदा हेबै तऽ वएहमे से किछु बचा खुचा कऽ अहूँ लए। तऽ बड़ा प्रेम पूर्वक भरत जी के मन आनंदित भऽ गेलनि। देखियौ भजन केलहुँ तऽ संसार अपने मने छूटि गेल। संसार के छोड़ऽ नहीं पड़ल, संसारे हमरा विदा कऽ रहल है घर से। देखियो भगवान के भजन निश्चय करियो, संसार छूटे ते देखियो ने, अनेरो तो छूटते भाई। भगवान से प्रार्थना करियो ना रोज, माया छूटे, संसार छूटे। सरकार अपना शरण में लिया हमरा, हमरा से जे किछु पाप है तकरा क्षमा करू, अपना शरण से लगा लिया, इस संसार का माया चक्र से उबारू। लेकिन हम तो सब दिन जाइ छियनि डोलचिए और घेला मंगेले, कोठा दिया, सोफा दिया, बेटा दिया, बेटी दिया, ओ दिया, ई दिया। एहि संगे तऽ माया महारानी एबे करथिन, माये मंगै छै। जड़भरत जी महाराज जंगल में प्रेम से रह लगला। एक दिन जंगल के एकटा डकैत तकर बेटा के जन्मदिन, ओकरा कतौ नहि मनुख भेटलै तऽ हिनके पकड़ि कऽ लऽ गेलै हैप्पी बर्थडे मनबै के लेल। मनुख सब केक कटै छै, राक्षस सब अपन मनुख कटै। लऽ गेलनि बैल दै के लेल भद्रकाली के सामने। भद्रकाली के बर्दाश्त नहि भेलै, हमरा सामने एकटा वैष्णव परम भक्त भगवान के नाम जापक संत के एते पैघ अपमान। भद्रकाली खड्ग लऽ के सबके गर्दन उड़ा देलखिन। यार भरत जी के रक्षा भऽ गेलै। भगवान के जे भक्ति करै छथिन, भगवान के जे भक्त छथि नाम जापक, तिनका पर सब कृपा करै छथिन। गोस्वामी तुलसीदास जी महाराज पर तो भूत के कृपा भऽ गेलै। भूत के कृपा की? हनुमान जी महाराज अबै छथि कथा सुनै लए सब दिन। अहाँ जे कथा करै छी ओतऽ हनुमान जी महाराज अबै छथि। केहन केना अबै छथिन? अरे एना एना अबै छथिन, सबसँ अब्बल दुर्बल शरीर लेने, मैल कुचेल कपड़ा पहिरने, माछी भिनकैत रहै छै। अबै छथि सबसँ पहिले, जाइ छथि सबसँ बादमे। देखलखिन तऽ विश्वास नहि भेलनि जी हनुमान जी हेथिन, तेहन रूप रहनि हनुमान जी के। लेकिन भूत कहने रहनि। गोस्वामी बाबा पुछलखिन जे तोरा केना बुझि गेलक जे हनुमान जी होइ छथिन? कहलखिन ई हमरा सबके पूरा इलाका के भूत के बुझल रहै छै। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुना। हनुमान जी के काजे छियनि, ओ घुमैत रहै छथिन कीर्तन करैत गामे गामे। अब एहि गामक जे भूत हेतै, जेना एहि मंगल के हनुमान जी महाराज अब कोठिया हेथिन तऽ कोठिया के भूत भाई के पट्टी टोल जायत, अगिला मंगल पट्टी टोल तऽ पट्टी टोल वाला महिनाथपुर, आ ओहि अगिला मंगल महिनाथपुर तऽ भाई के नरवा। ओकरा सबके पूरा वायरलेस रहै छै, जाके बुझते जाय कोठिया हनुमान जी एथिन तऽ पहिले फोन कऽ दै छै सब भूत के, इलाका खाली कऽ दै, आबि रहल छथिन। तऽ हनुमान जी के पता हमरा सबके रहैए, भगवानक नेटवर्क हमरा सबके नहि अइ, ओते दूर तक हमर सबके नेटवर्क मोबाइल नहि पकड़ै छै, लेकिन हनुमान जी के पता हमरा सबके है। हनुमान जी भेट गेलखिन गोस्वामी बाबा के, जाके चरण पर खसलखिन, नहीं नहीं हमरा नहीं छुबू, हम तो बड पापी। गोस्वामी बाबा कहै छथिन जय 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 हनुमान गोसाई, जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई। कृपा करहु गुरुदेव नाई। कृपा करहु गुरुदेव की नाई। कृपा करहु गुरुदेव की नाई। जाके चरण पकड़ लेलखिन, कान लगलखिन, हनुमान जी प्रकट भऽ गेलखिन। उलंग सिंधु सलिलम सलीलम यह शोक वाणी जनकात्म जाया, अतुलित बलधामम स्वर्ण शैलाव देहम। प्रकट भऽ गेलखिन। मांगू गोस्वामी जी की चाही अहाँके? कहलखिन हमर सीताराम जी के दर्शन करा दे, और की चाही? चित्रकूट में दर्शन करा देलखिन। चित्रकूट के घाट पर भई संतन के भीड़, तुलसीदास चंदन घिसे तिलक करत राम रघुवीर। भगवान एलखिन, दर्शन दऽ देलखिन, जीवन सफल भऽ गेलै ने। भक्त के लेल सब कल्याणकारी छथिन, जे अपने खराब है तकरा लेल सब खराब, जे अपने ठीक तकरा लेल सब ठीक। जड़भरत जी महाराज आगू बढ़ला। जड़भरत जी महाराज जखन पूर्व जन्म भरत जी रहथिन तऽ जाहि हिरण के बच्चा के पोसि के पैघ केलखिन, आश्रम में शालग्राम भगवान छोड़ देलखिन, ओकरे में लागि गेलथि पोसै में। लेकिन कखनो ने कखनो तऽ संध्या वंदन करथिन भगवान के, तऽ 5 मिनट पूजा तऽ जरूर करै छलखिन। प्रसाद जे छलै से अपनो खाइ छलै, ओकरो खुअबै छलखिन। एहि प्रसादक प्रभाव देखियौ, ओहि हिरण के बच्चा के जन्म भऽ गेलै राजा में। कथी में जन्म भेलै? प्रसाद के चमत्कार देखियौ। प्रसाद के कखनो अपमान नहि करी। प्रसाद से नहि व्रत भंग होइ छै, चरणामृत से नहि व्रत भंग होइ छै। प्रसाद यदि आबि गेल सामने में, प्रसाद के स्वीकार कनिए प्रसाद लिअ। प्रसाद कखनो व्रत भंग नहि छै। प्रसाद से, चरणामृत से अहाँके व्रत नहि टूटत। ओकर अहाँके उदाहरण दऽ रहल छी। निर्जला व्रत होइ छै ने, तऽ निर्जला व्रत में तऽ जल नहि पीबाक चाही, लेकिन ब्राह्मण जे संध्या वंदन करथिन ओहि दिन, तऽ ओ आचमन करथिन कि नहि करथिन? यदि निर्जला व्रत दिन हुनका एकोदिष्ट भऽ गेलनि, ओ आचमन करथिन कि नहि करथिन? ओम विष्णु विष्णु हरि हरि करथिन कि नहि? ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, नारायणाय नमः। कियाकि बिना आचमन के नहि संध्या हेतै आ नहि एकोदिष्ट हेतै। आचमन के जे जल छियै से पानि नहि छियै, भरिपट्टा नहि। आचमन के जल तऽ आसन छियै। हृदय हृदय में जे भगवान छथि, हुनका आसन दऽ रहल छियनि आचमन कऽ के। जेना भोजन करे से पहिले आचमन करबाक छै। आचमन मने हाथ में जल लऽ कऽ कखनो भी भोजन करी, थारी के घुमा के ओम अमृतोपस्तरणमसि स्वाहा, ई मंत्र छै। नहीं मंत्र तो नहीं, हाथ में जल लऽ के ओ जल के पीबाक चाही। ओ जे जल पी लेलिए तो भगवान के आसन लागि गेलनि। आब अहाँ भोजन जे करबै तऽ भगवान भोजन करथिन, अहाँ नहि करबै। जाके आयल तऽ चालू कऽ देलहुँ, तखन तऽ हम खा रहल छी, और हम खा रहल छी तऽ ओकर सुख दुख हमरा भोग करऽ पड़त। ऋषि मुनि महात्मा जे एतेक एतेक वर्ष तक जीबै छलखिन, से किए? ओहि नियमके पालन करै छलखिन। फेर जखन भोजन भऽ गेलै तऽ फेर आचमन कऽ लिअ, भगवानके फेर शासन दऽ दियौ, अमृता विधानमसि स्वाहा, ई मंत्र छी लास्ट। तैं देखैत हेबै, बुजुर्ग सब देखैत हेबनि, अंतमे भोजन जहन भऽ जाइ छनि, हाथमे जल लऽ कऽ पी लेला, आब कतबो केओ नीक नुकुत देलक आब नहि होइ छलै ने पहिले। आब समाप्त भऽ गेलै। भोजन से उठलाके बाद ओ आइसक्रीम लाबऽ कनि दऽ दै छै बरियातीमे। भरि पेट खेने छी, यदि आग्रह भऽ गेल, लाबऽ जहन दै छक तऽ दैये दै छै दूटा। ई नियम छै। ओ हिरण के बच्चा के राजा में जन्म भेलनि, लेकिन अहंकारी जीव, पशु तऽ अहंकारी होइ छै। जानवर के अहंकारी होइ छै कियाकि ओकरा लोग बड्ड मानदान करै छै। अहंकार एहन भऽ गेलनि जे रोज कथा सुनै लए जाइ छथि, ओ प्रसाद के प्रभाव से पुलस्त जी के आश्रम जाइ छथि कथा सुनै के लेल, कपिल मुनि के आश्रम जाइ छथि कथा सुनै के लेल, लेकिन अभिमान हुनकर समाप्त नहि भेलनि। किछु व्यक्ति कथा सुनला के बादो अभिमान समाप्त नहि होइ छै। मंदिर रोज जाइ छथि, लेकिन अभिमान समाप्त नहि होइ छै। ये अभिमान व्यक्ति, अभिमान की छियै? ककरो आदर नहि केनाइ, ककरो रिस्पेक्ट नहि केनाइ, ककरो से बात नहि केनाइ, ककरो टोकनाइ नहि। यदि अपना से पैघ लोग तऽ हुनका प्रणाम नहि केनाइ। जाहि दिन अपना से पैघ लोग के देख के प्रणाम करे के मोन नहीं हुए, हाय हेलो करे के मोन नहीं हुए, बातचीत की छिवन छियै, एक दोसर के लोग बात, हमरा टोकबे नहि केलै तऽ हम किया टोकबनि, ई स्वभाव यदि अहाँके भऽ गेल तऽ बुझियौ अहाँके अभिमान घुसि गेल देह। यह अभिमान छै और ई अहंकार व्यक्ति के पतन करा दै छै। हमरा टोकते तहन ने टोकती, हम तऽ कियो तऽ टोकते आगुए भऽ गयो। इतने तो दोनों एके बेर टोकते, कियो न कियो तो आगू बढ़ते भाई, तो हम ही आगू बढ़ जाए की छोट भऽ जाए? छोट नहीं है। विद्या ददाति विनयम, विनम्रता की छियै? विनम्रता सबसे पैघ भगवान के गुण छै, सबसे पैघ। सुनी री सखी निर्बल के बलराम, जे झुकि के रहैया तकरे भगवान, जे सीना तानि के चलैया तकर भगवान नहीं। बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंछी को छाया नहीं, पंथी को छाया नहीं, फल लागे अति दूर। खजूरा गाछ के नीचा में जो बैसब तऽ भूख थोड़े मिटत आ नहि अहाँके जे छै से छाया भेटत। आमक गाछ के नीचा में चलि जाउ, आमोके पात चिबा कऽ तऽ कहुना जान लोक बचा सकैए कनियो काल, छाहरि तऽ जरूर भेटतै लोकके। तैं जीवनमे विनम्र बनी। किसी के काम जो आए उसे इंसान कहते, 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 पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते, किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, उसे इंसान कहते हैं, उसे इंसान कहते हैं। पराया दर्द अपनाए, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं, उसे इंसान कहते हैं, उसे इंसान कहते हैं, उसे इंसान कहते हैं। उसे इंसान। पालकी में बैस के जाइत रहत कथा सुनी, 4टा नौकर के लेने, एकटा नौकर के मोन खराब भऽ गेल, शरीर छियै, बड्ड बड्ड बेइज्जत केलखिन ओकरा, लाठी लऽ कऽ पीट देलखिन। हमरा कथा छूटि जायत तोरा दुआरे, तू मनुख नहि छह, एते खुआबै छियौ पियबै छियौ तोरा, जे कथा सुनतै तकर स्वभाव एहन हेतै। मोन खराब भऽ गेलै तऽ पहिले ओकर इलाज करेबियौ जाकऽ। यदि दोसर के दर्द नहि बुझलियै तऽ भगवान के की बुझबै ने? भगवान तऽ दोसरे के दर्द दुआरे सिंहासन के छोड़ि के चलि गेलखिन जंगल। समाजक दर्द के बुझे दुआरे दशरथ जी महाराज सेहो गद्दी पर बैसले, लेकिन जे लोकप्रियता राम जी के भेलनि से नहि भेलै। महल के छोड़ि के समाज के बीच में गेलखिन देखे के लेल जे समाज में की सुख और दुख छै। तऽ राम जी सबके हृदय रूपी आसन सिंहासन पर बैस गेला। दशरथ जी तऽ एकटा अयोध्या के राजा भेला, लेकिन राम जी सबक राजा भऽ गेला। सब कर परम प्रकाशक जोई, राम अनादि अवधपति सोई। सबकर परम प्रकाशक जोई, पूरा दुनिया के राम राजा भऽ गेला। दशरथ जी अयोध्या के राजा। तैं राम राज्य के परिकल्पना छै, राज्य हो तो राम जी जैसा। दैहिक दैविक भौतिक तापा राम राज काहू नहीं व्यापा, गोस्वामी बा कहै छथिन। मारऽ लगलखिन, बगले से जाइत रहथिन भरत जी, कहलखिन किया मारै छियै, चलू हम अहाँके पालकी उठा लै छी। पालकी उठा लेलखिन, लेकिन भरत जी के सिद्धांत छनि ओ नीचा देख के चलै छै, जे कोनो चिट्टी पिपरी मरि नहि जाय। ताबे में देखलखिन चुट्टी के झुंड जे आड़ि पर में रहिते छै, डेग नमहर कऽ देलखिन, सबक डेग नमहर भऽ गेलै, पालकी हिललै, ओ डगमगेलखिन से माथा में जोर से चोट लागि गेलै, कनिए तऽ लगलनि, उतरि के गरियाबऽ लगलखिन भरत जी के, बेंत उठा कऽ मारथिन। भरत जी महाराज के छाती पर जे जनौ रहनि, जे महीना 2 महीना से ओ रगड़ने नहि रहथिन छाती के, पानि ओहिना कपार पर दै छलखिन, एक लोटा एना के देलहुँ भऽ गेलै स्नान, या हुनकर स्नाने रहनि, मंत्र स्नाने दुगुना फल। देह हाथ के रगड़थिन ने, ओ जे जनउ रहनि से जनउ चमकि गेलै। ओ जे जनउ के देखलखिन, रहुगण पैर पर खसि पड़लखिन। नाहम विसंके सुरराज वज्रा न त्रक्षशूलान्न यमस्य दण्डा नाग्न्यर्क सोमा नीलवित्त पास्त्रा झंखे वृषम ब्रह्म कुलावमाना। देखलखिन ई तऽ ब्राह्मण छिया, तुरंत पैर पर खसि पड़लखिन। कस्त्वम निगूढ़श्चरसि द्विजानाम। हे महात्मा जी, क्षमा कऽ दिअ। हे ब्राह्मण देवता, अहाँ तऽ यज्ञोपवीत धारण केने छी, अहाँ के छी? अहाँ दत्तात्रेय भगवान छी कि अहाँ कपिल भगवान छी अथवा अहाँ के छी? अहाँके जन्म कतऽ भेल से हमरा कहू। हे ब्राह्मण देवता, हमरा यमराज के यमदंड से डर नहीं है, महादेव के त्रिशूल से डर नहीं है, अग्नि देवता से डर नहीं, सूर्य देवता से डर नहीं, चंद्रमा से डर नहीं, हमरा कुबेर जी के अस्त्र शस्त्र से डर नहीं है, महादेव के त्रिशूल से डर नहीं है, ब्रह्मास्त्र से डर नहीं है, लेकिन डर होइए तो ब्राह्मण के श्राप से डर है। कियाकि जे ब्राह्मण के अपराध करै छथिन हुनकर समूल कुल के विनाश भऽ जाइ छै। क्षमा कऽ दिअ, हम अहाँके नहि छी, अहाँ के ब्रह्मर्षि छी? जड़भरत जी कहलखिन, अहाँके भाषण तऽ बड सुंदर है, अहाँके जे वचन है से प्रवचन वाला है, कियाकि अहाँ सब दिन कथा सुनै लए जाइ छी, लेकिन एहि चीज के अहाँके हृदय में उतारल नहि भेल। ब्राह्मण के जे सम्मान करथिन ओ सभक सम्मान करथिन। एकर अर्थ ई नहीं जे केवल एक गोटे के सम्मान और अन्य जाति के अपमान हो। ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, ई तो भगवाने के पुत्र छथिन। चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुण कर्म विभाग सह। भगवान कहै छथिन चारू वर्ण के निर्माण करे वाला तो हमही छी, चाहे वो ब्राह्मण हो, क्षत्रिय हो, वैश्य हो और चाहे शूद्र हो। ई चारि गो बेटा भगवान जन्म दिलखिन। अलग अलग गुण, अलग अलग कर्म से व्यक्ति अपन अपन जाति के निश्चय कऽ लेलखिन। भगवान जाति नहीं बनेलखिन, भगवान वर्ण बनेलखिन। वर्ण के सिद्धांत अलग छै, जाति के सिद्धांत अलग छै। अहाँ ई सोचियो, एहि चारू जाति के बिना ककर घरक काज भऽ जेतै? हमरा देखाउ तऽ। यदि चारू गोटे नहीं मदद करते अहाँके तऽ ककरो भी कोनो भी जाति में अंगना के काज कोनो भी हो, चाहे मूड़न हो, उपनयन हो, विवाह हो, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र बिना केना भऽ जेतै? हमरा देखा दिअ कनि। एकटा उपनयन, अखन उपनयन छै, काल्हिो काल्हिो उपनयन के दिन छियै ने, आइयो रातिमे ब्याह के दिन छै। भने मोन पड़ि गेल, विवाह में तऽ हमरो जेबाक छै, गाम में विवाह छै, बिसरि गेल रही। बोले ब्रह्म से भक्त वत्सल भगवान की जय। एकटा विवाह में हजाम नहीं एता काज हैत, बढ़ी नहीं एता काज हैत, पंडित जी नहीं एता काज हैत, कैमरामैन नहीं एता काज हैत, ढोलकिया जी नहीं एता काज हैत, हलवाई एहिठमा से मिठाई नहीं एते काज हैत, माली एहिठमा से फूल नहीं एते काज हैत। और तो और छोड़ दियौ, जकरा सबसे निकृष्ट जाति कहै छै लोग डोम, ओहि डोम के फुलडाली नहीं हैत, चंगेरा नहीं हैत, काज हैत? अहाँ ककरा छोट कहि रहल छी? हमरा देखाउ। छोट ओ व्यक्ति छै जकरा जीवन में भक्ति नहीं छै, जकरा संस्कार नहीं छै, ओ छोट जाइत है। जकरा जीवन में संस्कार छै, समाज के प्रति सम्मान के भाव छै, ओ व्यक्ति उच्च व्यक्ति है। संसार में दुईटा जाति छै, जे संस्कारवान है उच्च जाति है और जे संस्कारहीन है वो नीच जाति है। हरेक व्यक्ति के सिद्धांत छै, हरेक व्यक्ति के आदर्श। ए मोदी जी के देखियो, कुंभ में जे झाड़ू लगबे वाला छै तकरा संगे बैस के भोजन करै छथिन। एहिसँ हुनकर गौरव बढ़ि गेलनि कि कम भऽ गेलनि से हमरा देखो। जे व्यक्ति सबके लऽ के चलै छै तकरे गौरव बढ़ै छै। ताहि दुआरे यदि अहाँके द्वेष करबाक अइ तऽ अपन अवगुणसँ द्वेष करू, कोनो जातिसँ नहि, कोनो सम्प्रदायसँ नहि, कोनो आदमीसँ नहि। भगवान सबके बनेलखिन हँ। अगर केवल भगवान विद्वाने टा के बना देथिन, झाड़ू चलबे वाला कतऽ से अबितै यौ? अंगना में बर्तन मजे वाली सामान्य व्यक्ति छै कि अहाँ गंदा कऽ देलियै, ओ अहाँके साफ कऽ रहल है, अहाँ से बेसी पवित्र है, कियाकि अहाँके गंदगी को साफ कऽ रहल है। अहाँ कपड़ा पहिर के गंदा कऽ देलियै आ ओ धोबी अहाँके ओकरा पवित्र कऽ रहल है, अहाँ से ओ पवित्र है। अहाँ केश दाढ़ी बढ़ा के झोटा नमरा लेलहुँ, हजाम ओकरा कटिंग फिटिंग सेटिंग कऽ देलक, अहाँ से बेसी पवित्र होय, अहाँके पवित्र बना रहल है। ताहि दुआरे हरेक व्यक्तिके आदर छै, हरेक व्यक्तिके सम्मान छै। अवधूत जड़ भरत जी महाराज शिक्षा देबय लगलखिन, अको विद को विदवाद वादान बदस्यथो नाति विदाम वरिष्ठ। हे राजन, अहाँ छी अज्ञानी लेकिन पंडित सनक गप कऽ रहल छी। जेना तोता कोनो विद्वान के एहिठमा रहैत रहैत ओ कोनो चीज सीख लैया, तकर मतलब कि विद्वान भऽ गेलो नहीं। शिकारी आएगा, जाल बिछाएगा, दाना डालेगा, लोभ से उसमें फंसना नहीं। शिकारी आएगा, वो सिखा देलकै ओकरा एकटा महात्मा, ओ जहन जाल में फंस गेलै तखनो कहे शिकारी आएगा, जाल बिछाएगा, दाना डालेगा, लोभ से उसमें फंसना नहीं। कियाकि ओहि पर विचार नहीं केलकै ओ जे शिकारी के जाल के। वएह चीज हमरो अहाँके रटि लेने छी। बाबा कहि के गेल छथि हमरा, हमर मैया एना कहने रहे, पर बाबा हमरा ई कहने रहे। ओतनी अहाँ की करबै से तऽ देखियौ भाई, पर बाबा तऽ चलि गेला, अहाँके जीवन केना सुधरत ताहि पर विचार करू। बाबा पर बाबा गेला, पार्वती मैया श्राप दऽ देलखिन मिथिला के लोक सबके। जहन उगना बनि के महादेव एलखिन है तऽ पार्वती मैया क्रोध में एगो श्राप दऽ देलखिन, बाप दादा के नाम लऽ लऽ के अपन जीवन यापन करैत रहत, अपने किछु नहि करत। एतुका लोक सब सएह भइए रहल छै। अहाँ किनको ओहिठमा जाउ, अपन कर्म नहि कहत, हमर बाबा एना छै। अहाँ की चलिए, यदि अहाँके बाबा रहत बढ़िया तऽ बाबा से 10 कदम आगू तऽ बढ़ि कऽ देखो, तखन ने कुल के गौरव बढ़ते। एके बाबा के रुपया भजा भजा सब खाइत रहो, हैं बाबा के दरमाहा भजा भजा, रिटायरमेंट भजा भजा खा रहे, अहाँ की कऽ रहल छी से तऽ देखियौ। ओहि कुल के गौरव तखन बढ़ते जखन हम ओहि कर्म के आगू बढ़ेबै। यावन मनोरजसा पुरुषस्य सत्वेन वा तमसा वानुरुद्धम। हे रघुगण, जावे मन बुद्धि चित्त के भगवान के चरण शरण में नहीं लगाए, प्रत्येक जीव से दया, प्रत्येक जीव पर कृपा करुणा, जावे गुरु गोविंद के चरण शरण ग्रहण नहीं करब, तावे अहाँ कल्याण नहीं है। बिना महत पाद रजो विशेखम, सबक चरण कमल के रज अपना मस्तक से लगाओ, सबके आदर करियो, सबके प्रणाम करियो, देखियो आके भगवान भेंट देते। सबके आदर, सबके प्रेम कर लो, सबसे प्रेम जगत में कोई नहीं पराया, क्योंकि राम ही केवल प्रेम प्यारा। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान। भरत जी कहे अहम पुरा भरतो नाम राजा, विमुक्त विमुक्त दृष्ट श्रुत संग बंध। एहि शरीर के देखियो, ई शरीर एहिसँ पूर्व जन्म राजा रहे चक्रवर्ती सम्राट भरत जी, 1 करोड़ वर्ष तक राज्य करे वाला भरत जी, ऋषभदेव भगवान के पुत्र भरत जी, लेकिन एकटा हिरण के मोह में पड़ के जीवन के बर्बाद कर। और अहाँके ई अभिमान है जे हम सिंधु देश के राजा छी, हम तऽ कपार पर बैस के जेबै हम सत्कर्म करे के लेल, एहि सत्कर्म से अहाँके कल्याण नहीं हैत। आ यदि चारू कहार के संग लऽ कऽ अहाँ पैदल पैदल जैतहुँ कथा सुनै के लेल, अहाँके पुण्य होइते। यदि ओकर बीमारी के इलाज करबै लए चलि जैतहुँ अहाँ हॉस्पिटल, तऽ अहाँके पुण्य ओतहि प्राप्त भऽ जैते। रास्तामे कोनो दीन दुखीके अहाँके सेवा नहि कयल भेल, ककरो पानि नहि पियायल भेल, ककरो आदर नहि कयल भेल, रोज मंदिर जा रहल छी, कोनो दीन दुखीके अहाँ सेवा नहि कऽ रहल छी, अहाँके की भऽ सकैए। तीसरी बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एहि तरह जखन ज्ञान देलखिन तऽ रघुगण के कल्याण भऽ गेलनि। सीताराम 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 जय सीता राम सीताराम सीताराम जय सीताराम, सीताराम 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 जय सीताराम, सीताराम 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 जय सीताराम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम जय राधे श्याम, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम जय भक्तवत्सल भगवान की जय। आगू परीक्षित जी महाराज के खगोल भूगोल इत्यादि के सेहो कथा सुनेलखिन है। जे खगोल भूगोल में समस्त ग्रह उपग्रह लोक परलोक के कथा सुनेलखिन है। सूर्य लोक कथा, चंद्र लोक, भारत वर्ष के कथा, गंगा जमुना सरस्वती हिमालय इत्यादि पर्वत इत्यादि। वह क्रम में नरक के वर्णन सेहो केलखिन, कियाकि यह खगोल भूगोल में नरक सेहो अबै छै। नरक एकटा धाम के नाम छै, नरक लोक के नाम छियै, जतऽ पापी जीव के यमराज के दूत पकड़ के लऽ जाइ छथिन और यमदंड दै छथिन हुनका, जे पाप करै छै, आ जे पुण्य करै छथिन तिनका स्वर्ग लऽ के जाइ छथिन इंद्र के दूत। परीक्षित कहलखिन सरकार सुनै छियै स्वर्ग एतौ छै, स्वर्ग नरक एतौ छै। किछु विद्वान कहै छथिन, कहलखिन हँ से बात सत्य छै। स्वर्ग मने सुख होइ छै, जेना एतऽ अहाँ कोनो नीक काज केलियै तऽ अहाँके राजा पुरस्कार देत, वएह स्वर्ग भेलै। और यदि अहाँ गलत काज केलियै, राजा के सिपाही बुझि गेल तऽ अहाँके जेल भऽ गेल, तऽ एतौ नरक भोग केलहुँ। आ एकर मतलब ई नहि जे बस पाप समाप्त भऽ गेल, ओतुका किछु किछु बाकी है एखन, ओतौ भोग करऽ पड़त। तऽ स्वर्ग एतौ, स्वर्ग ओतौ, नरक एतौ, नरक ओतौ, दुनू जगह छै। तऽ कहलखिन सरकार नरक किया जाय पड़ै छै लोकके, से नरक के यात्रा किया करऽ पड़ै छै लोकके, नरक छै कतऽ? कहलखिन धरती से 99,000 योजन नीचा में जाके नरक लोक छै, ऊपर नहि। धरती से 99,000 योजन, एक योजन 12 किलोमीटर is equal to 99,000 कऽ दियौ, एतेक किलोमीटर के दूरी पर में दक्षिण और नैऋत्य कोण के बीच से रास्ता जाइ छै। जतुका राजा छथि सूर्य पुत्र जमराज, 84 लाख नरक कुंड बना के रखने छथि। कतेक नरक छै? 84 लाख नरक छै अलग अलग, एकटा नरक नहि छै। 84 लक्षेषु नरकाः सन्ति खेचर, गरुड़पुरा 84 लक्षेषु नरकाः सन्ति खेचर। खेचर मने गरुड़ जी। हल्का एक कम करू। गरुड़ जी महाराज प्रश्न करै छथिन, भगवान उत्तर दै छथिन। ओहि नरक में के सब जाइ छथि? कहलखिन जे दोसर के धन, दोसर के संपत्ति, दोसर के स्त्री के हरण कऽ लै छथिन, बिना अपराध के दंड दै छथिन, निंदा करे वाला, कलह करे वाला, मांस के क्रय विक्रय करे वाला, ब्रह्म कर्म परिभ्रष्टो मांस भोक्ता च मद्यपा, मांस मदिरा इत्यादि के सेवन करे वाला, जे वेद धर्म के त्याग कऽ के, वैदिक धर्म के त्याग कऽ के अन्य धर्म के आश्रय लै छै, एहनो व्यक्ति के नरक जाय पड़ै छै। जे व्यक्ति प्रमादो अवस्था में मदिरा पी लै छै, भूलो चूक से नहि कहै छै, भूल चूक से पिया गेल, जेना भूल चूक से करेंट छुबे तऽ करेंट मारि दे, तहिना पापो पाप छियै, दारू पीबै वाला के नरक जाय पड़ै छै। यमराज के दूत उनका भयानक भयानक अग्नि कुंड में, सूकर मुख में, कुंभी पाक में, तप्त तैल में, पूय शोणित नामक, रूड़ू नामक, रौरव नामक नरक में जा खसा दै छै। जहन ओतऽ शुद्ध भऽ जाइ छै तऽ पुनः आबि कऽ संसार में जन्म लै छै। परीक्षित कानऽ लगलखिन, एते कष्ट संसार में तऽ केओ नहि बचतै, सबके किछु ने किछु पाप हेबे करतै। सरकार कोनो एहन उपाय छै जे नरक नहि जाय पड़े ककरो, ई हमरा कहू। कहलखिन हँ उपाय छै, एक तऽ परहेज से रहू जे रोग नहि हुए। यदि अहाँ खान पान में परहेज करब, टाइम टेबल पर शरीर के एक्टिव बना के राखब, एक्सरसाइज करब, सबटा नियम के पालन करब, कुपथ नहीं करब तो शरीर फिट। आ नहीं यदि कहीं कुटमैती घटकैती के चक्कर में कुपथ करा गेल, मानदान के चक्कर में, कनी खाइयो ने, कनी बड सुंदर रसगुल्ला छै, नहीं हम नहीं नहीं खाइयो, एहि चक्कर में यदि कहीं खुआ गेल तहन तऽ रोग हैत। रोगक इलाज की छियै? डॉक्टर साहब लगमे चलि जाउ। रोगक इलाज करे लए अबै छै लोग महात्मा जी सब लग, सरकार डाँर दुखै छै, सरकार बातरस पकड़ि लेलकै पैर में, गुरुजी लगमे जाके सरकार लग, सरकार कहै छथिन सीधे डॉक्टर साहब लगमे जाउ। एहि बीमारी के इलाज तऽ डॉक्टर ने करतै कि महात्मा करतै? महात्मा के की इलाज करते? संसार में जे अहाँके मोन लागि गेलै, ओहि मन के खींच के भगवान में लगा देता। महात्मा ई करै छथिन। महात्मा ई नहीं भाई दंत दुखी, गल दुखी, पेट दुखी, पेट खराब भऽ गेल तऽ एसिडिटी, एकर इलाज नहि, एकर इलाज तऽ डॉक्टर करथिन। तऽ यदि अहाँ सब पाप भऽ गेल है तऽ ओकर प्रायश्चित कऽ लिअ। कहलखिन केना हेतै? तऽ तपसा ब्रह्मचर्येण शमेन च दमेन च त्यागेन सत्य शौचाभ्याम यमेन नियमेन च। व्रत कऽ के, तपस्या कऽ के, यम नियम कऽ के, ब्रह्मचर्य धारण कऽ के, ब्रह्मचर्य धारण कऽ के, त्याग कऽ के, जे वस्तु अहाँके खराबी करू ओकरा त्याग करू, जाहिसँ पाप हेतै ओ बुझ। अपना बच्चाके एकटा चीज जरूर सिखेबाक चाही। पुण्य की हेतै ओ बादोमे सिखेबै अहाँ तऽ चलि जायत, की केलासँ पाप हेतै ओकरा जरूर बच्चेसँ सिखेबियौ अहाँ। बौआ ई करबही तऽ पाप हेतौ, ई कर्म करमा तऽ तोरा नरकमे जाय पड़तौ। ई हरेक माय बापके सिखेबाक चाही अपना बच्चाके। बाबा धाम जेबही तऽ बड्ड पुण्य हेतौ, भैरव स्थान जेबही तऽ बड्ड पुण्य हेतौ, ओ चलिए जेतै अपने मुने। लेकिन पाप कर्म ओहिके बाद यदि करते तऽ माय बाप के दुख लगते। माता पिता कर्तव्य की छियै? पाप कैसे हेतै, की चीज गलत छै, ओ पहिले सिखेबाक छै बच्चा के। लोग अपना एहिठमा कहत कि गरुड़ पुराण मरला के बाद ने लोग पढ़ै छै सुनै छै, तऽ जे मरला के बाद सुनै छै से पहिले यदि बुझल रहत तऽ मरऽ पड़त, कुहरऽ पड़त, ओ पाप कर्म करऽ पड़त। ओ केओ मरि जाइ छै तऽ 5टा बूढ़ झुनकुट आबि कऽ ओतऽ बैसै छै अहाँके। ओ तऽ महाराज पहिले से मारल छै, ओ की सुनतै? आधा लोक के बुझल छै गरुड़ पुराण सुनै लए नहि जइया। भागवतो में ओ चीज छै, गरुड़ पुराण में जते बात छै से भागवतो में छै, स्कंद पुराण में छै, कुर्म पुराण में छै, सब पुराण में छै। ई चीज यदि अहाँके बुझल रहत जे ई केलासँ पाप हेतै तऽ कम से कम करियो कालमे तऽ छाती धक धक करतै। नहि बुझल रहतै तऽ भेल नहि बुझल छै। तऽ कहलखिन ई सब करबाक चाही। कहलखिन यदि ई नहि कयल हेतै तऽ, कियाकि तऽ ज्ञानी व्यक्ति कऽ सकैए, सामान्य व्यक्तिके नहि ब्रह्मचर्यके पालन कयल हेतै, नहि तपस्या कयल हेतै, नहि व्रत कयल हेतै, नहि पवित्रता रहतै, सामान्य व्यक्ति कल्याण केना हेतै? कहलखिन ताहिके लेल एकटा बड़ा सुन्दर उपाय कहै छी जे सब कऽ सकैए, एहिमे ने बेसी मेहनत छै ने बेसी खर्चा छै। कहलखिन की? तऽ केचित केवलया भक्त्या वासुदेव परायणा अघम धुणवंती कार्त्स्नेन निहार भास्कर। आगि लगमे जाके बैस जाइ छियै तऽ जार भागि जाइ छी कि आओर पकड़ि लैए? एहि सब तऽ पूछै छी, कनि मुड़ियो डोलेबियो सब गोटे छियै ने, सब गोटे एते कतहु गेलियै नहि ने। आगि लगमे बैसे देरी जार अपने भागि जाइ छी। कहाँ पर या जार भाग, जार भाग, जार भाग। सूर्य उदय भला पर अहाँ कहाँ पर या कपड़ा सुखा जेतै, कपड़ा सुखा जेतै, कपड़ा सुखा। सूर्य उदय भेलै, कपड़ा अपने आप भीजल कपड़ा सुखा जेतै। सूर्य उदय भेलै, अहाँके स्वेटर खोलऽ पड़त। आगि लगमे जाके बैसबै, जार अपने भागि जेतै। ठीक तहिना भगवान के भक्ति करे दरी पाप अपने मुने भागि जाइ छै, ओकरा कहऽ नहि पड़ै छै पाप भागि जाओ। जखने भक्ति मार्ग में एबै, भजन सुनै लए जेबै, कीर्तन करबै, कथा सुनबै, मंदिर जेबै, एहन व्यक्ति के पाप नहि प्रवेश कऽ सकैया। तऽ कहबै तऽ मंदिर तऽ जा रहल छियै, कथा तऽ सुनि रहल छियै, कीर्तनो करै छियै, लेकिन तैयो पाप नहि छोड़ै छै, किया पकड़ि लै छै से कहू? कहलखिन एक कारण से जे मंदिर गेला के बादो महाराज जी लोग अपना आपके पापीए कहैत रहै छै। कहत हम तऽ बड्ड पापी छी, अहाँ सब धर्मात्मा छी। जप केला के बादो लोग कहत पापी छी, कथा सुनला के बादो कहत पापी छी। एकर मतलब अहाँ स्वीकार कऽ लेलियै ने, तहन पाप घुमि कऽ फेर आबि जायत। बात बुझि गेलियै ने? जखन अहाँ कीर्तन कऽ लेलियै तऽ पाप समूल नष्ट भऽ गेलै। एक बेर यदि भैरव बाबा के व्यक्ति दर्शन करतनि, भागवत में देलखिन जे गाम पर बैसल व्यक्ति धोखा से शिव नाम उच्चारण करिए तऽ जन्म जन्मांतर के पाप नष्ट भऽ जाइ छै, आ जे भैरव के दर्शन कऽ लेतनि तऽ फेर से पाप हेतै ओकरा? अहीं कहू हमरा, यदि अहाँ रौद में बैस गेलियै करकरा के, अहाँके फेर से जार हैत? आ यदि अहाँके जार भऽ रहल है, मतलब भीतर से बीमारी धन्य छै, डॉक्टर साहब लगमे जाउ। फेर यदि राति हेतै तऽ अहाँके ठंडा लागत। पापमे जेबै तऽ पाप पकड़त अहाँके। भगवानके शरणमे गेलाके बाद सिद्धांत नोट कऽ लिअ। आइ जेना कथा सुनि लेलियै ने, भूलो चूकसँ कखनो ई नहि कहबै जे हम पापी छी। की कहबै अहाँ? हम भगवानके भगत छी, आ पाप हमर की करत? आब तऽ हम भगवानके भक्त छी। अपना से ओहिठमा रसिक जन सभी बात कहै छथिन। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। राधा रानी हमारी सरकार, राधा रानी हमारी सरकार, फिकर हमें काहे की। राधा रानी हमारी सरकार, फिकर हमें काहे की। राधा राधा रानी हमारी सरकार, फिकर हमें काहे की। राधा रानी काहे की भैया, काहे की, काहे की भैया, काहे की, काहे की भैया, काहे की, काहे की भैया, काहे की। राधा रानी, जय हो। राधा रानी हमारी सरकार, फिकर हमें काहे की। राधा रानी हमारी सरकार, फिकर हमें काहे की। यानी प्रेम से गबियो ने, हाथ हाथ दुखै है, हाथ के ऊपर कऽ कऽ। राधा रानी हमारी सरकार, फिकर हमें काहे की। राधा रानी हमारी सरकार, फिकर हमें काहे की। अधम उदाहरण पतित निवारण, अधम उदाहरण उदाहरण पतित निवारण। अरे अधम उद्धार करे के लिए राधा राधा नाम रटत है जो नर आठो जाम, जय हो। तिनकी बाधा दूर करत है श्री राधे राधे। इनकी बाधा दूर करत है श्री राधा राधा राम। एकटा मुसलमान रहे, भक्तमाल में कथा आबै छै। ओ मुसलमान गेलै शौच करे के लेल, पाछू से सुग्गर आबि के मारि देलकै ओकरा। तऽ मुसलमान जाति में सुग्गर के हराम कहै छै, हराम। ओ एलै कहुना के खसैत पड़ैत, कनिया पुछलकै का, ओ पुछलकै की भेलौ? अरे यार, कहलकै हराम ने मार दिया। की कहलकै? हराम ने मार दिया। कहैत खसि पड़लै। हो यमराज के दूत एलखिन लै के लेल ओकरा, कि भगवान के दूत आबि के हाथ पकड़ लेलखिन, इसको आप नहीं लेके जा सकते, इसने भगवान का नाम ले लिया। यमराज के दूत कहलकै मारल के सुग्गर भगवानक नाम कखन लेलकै यौ? तऽ कहलकै हराम में हँ हटा दियौ तऽ रामो तऽ छथिन ने। हँ राम की छै नाम। भगवान इहो नहि सोचै छथिन जे हराम कहलकै कि विश्राम कहलकै कि ग्राम कहलकै कि अभिराम कहलकै। हैं, ओ तऽ बुझि गेलखिन जे राम कहलकै। अधम उदाहरण पतित निवारण, अधम उदाहरण उदाहरण पतित निवारण, अधम उदाहरण पतित निवारण, अधम उदाहरण पतित निवारण, ओ अधम उदाहरण पतित निवारण, अधम उदाहरण पतित निवारण, बस राधा नाम आधार, बस राधा नाम आधार, फिकर मोहे काहे की। बस राधा नाम आधार, फिकर मोहे काहे की। राधा रानी हमारी सरकार, फिकर हमें काहे की। राधा रानी हमारी सरकार, फिकर हमें काहे की। को स्वामी कन्हैया, सकल जगत को स्वामी कन्हैया, सकल जगत को स्वामी कन्हैया, सकल जगत को स्वामी कन्हैया। संपूर्ण जगत के मालिक भगवान छिया। हम अहाँ दिन राति हुनका मालिक मालिक कहै छियै, लेकिन ओ भगवान किनका मालिक कहै छथिन? सकल जगत को स्वामी कन्हैया, सकल जगत को स्वामी कन्हैया। सुमिरत बारंबार, जय हो। सुमिरत बारंबार फिकर मोहे काहे की। सुमिरत बारंबार भगवान राधा राधा जब करै छै, राधा रानी हमारी सरकार, फिकर हमें काहे की। राधा रानी हमारी सरकार, फिकर हमें काहे की। वृंदावन की है महारानी, वृंदावन की है महारानी, मुक्ति जहाँ भरती है पानी, मुक्ति जहाँ भरती है पानी, मुक्ति जहाँ भरती है पानी, मुक्ति जहाँ भरती है पानी। संतन के प्राण आधार, संतन के प्राण आधार, फिकर मोहे काहे की। संतन के प्राण आधार, फिकर हमें काहे की। राधा रानी हमारी सरकार, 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 फिकर हमें काहे की। राधा फिकर हमें काहे की। हमें काहे की। फिकर हमें काहे की। फिकर हमें काहे की। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो भगवान के जे भक्ति करे छै तिनका फिकर करे काज। प्रायश्चित्तानि चेरणानि नारायण परांगमुखम। भगवान से विमुख भऽ कऽ कतबो प्रायश्चित करबै तऽ पाप फेर से दौड़बे करत, लेकिन भगवान के नाम के जे आश्रय लऽ लै छै सबटा प्रायश्चित हुनकर भऽ जाइ छै। कियाकि मुद मंगल में सबके मंगल करे वाला, मंगल भवन अमंगल हारी, उमा सहित जहि जपत पुरारी। दिन राति भोला बाबा जप करै छै, दिन राति जप करै छै। शक्रणवन कृष्ण पदारविंदयो निर्वेशित निर्वेशितम तद्गुण रागियरिह। सुखदेव भगवान कहै छथिन, परीक्षित, एक बेर जे अपन मन के भगवान श्री कृष्ण में लगा लिए और श्री कृष्ण श्री कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण के जप करिए, ओकर सबटा प्रायश्चित भऽ जाइ छै। न ते यमं पास व्रतश्च तद्भटान। ओहि व्यक्ति के सपनों में जमराज जमराज के दूत दर्शन नहि दै छथिन। जीवित में कतऽ से सपनों में नहि आबि सकै छथि, सामर्थ्य नहि छनि एतेक जे भगवान के नाम जप करे वाला लग में जमराज आबि जेता, सामर्थ्य नहि छै। उदाहरण सुनियो, कान्यकुब्ज नगर में अजामिल मृत्यु के समय में अपन बेटा नारायण को पुकार केलखिन। दूरे क्रीडन का सक्तम पुत्रम नारायण स्वयं। लेकिन वो बेटा नहीं एलनि, बेटा बेटी काज नहीं दऽ सके, काज देता भगवान। लेकिन यदि भूलो चूक से बेटा बेटी भगवानक नाम रखा गेल तो काज दऽ देत, कियाकि भगवान के नाम तो भगवान तो बहाना लगबै छथिन ने, बहाना बना के भगवान उद्धार कऽ दै छथिन। देखियौ, पराशर जी महाराज आयल रहथिन ओहि गाम घूमै के लेल, भ्रमण करे लेल। अजामिल के जे पत्नी बेश्या चरण पकड़ि लेलखिन, कनि हमरो कुटी में दियौ ने, कनि कनि पैर दियौ कनि हमरा घर में। कहलखिन, पैर किया, सौंसे देह दऽ देबै, चल। लोक कहै छै, कनि हमरो पैर देबै, कनि आन अंग के हटा लेबै, पैरे टा देबै। पराशर जी एलखिन, दया लागि गेलै, अजामिल बड पाप करै छै, 9टा बेटा के नाम चंकी मंकी डंकी पिंकी, नामे सब विचित्र है। विदेश में जे कुकुर बानर के नाम रखे छी से नाम रख देत अपना एहिठमा। अपना जेना लगे अपना सब एहिठमा भिखमंगा छै, डिक्शनरी में कतौ शब्दे नहि छै। पहिले नाम राखल जाय दुर्गानंद, हाँ? देवानंद, परमानंद, कते सुंदर नाम राखल। हरेक नाम में भगवान के नाम रहे छलनि व्यक्ति। आइ काल्हि देख लियौ, चंकी, टिंकू, हम कहलियै एक दिना जर्दा नाम राखि देला, तुलसी पत्ती, शिखर, सिगरेट। नामो रखबै तऽ भगवान के, भगवती के एतेक सुंदर सुंदर नाम। बेटी के नाम की राखब? नहि राखब, छोड़ू। कहलखिन एकर नाम जे छै से नारायण राखि दिअ। बेटा के नाम राखि देलखिन नारायण नाम। आ देखियौ, नारायण एकटा नाम उद्धार कऽ देलकनि। भगवान के दूत आबि कऽ जमदूत के मारि पीट के भगा देलखिन, भगवान के धाम के प्राप्ति अजामिल के करा देलखिन। सुखदेव भगवान कहै छथिन म्रियमाणस्य, अजामिल सनक महापापी के भगवान कल्याण कऽ देलखिन। म्रियमाणो हरेर नाम गृणन पुत्रोपचारितम अजामिलो अप्यगाधाम किम पुनः श्रद्धया गृणन। अजामिल भगवान के नहीं कहने रहन किछु, नहीं भगवान के नाम को पुकार केलकै, नहीं धर्म के पुकार केलकै, ओ तऽ अपन बेटा के चिकरलकै यौ। लेकिन भगवान बुझि गेलखिन हमरे पुकार कऽ रहल, कियाकि हमरे नाम छी। भगवान के दूत कहलखिन सरकार ओ बेटा के बजबै छी, अहाँ निश्चिंत रहियौ ने। कहलखिन ई कहू जे नारायण जे नाम छी से ओरिजिनल नाम ककर छियै? भगवानक छियै। एहि संसार में जे किछु नाम रखै छियै हम, हमर अहाँके ओरिजिनल नाम छी। आ यदि एहि देह के नाम माता पिता के द्वारा नटवर नाम राखल गेल छै, तऽ ई नाम ओरिजिनल नाम छियै शरीर के? एहिसँ पहिलेओ नाम किनको हेतै, लेकिन मूल नाम तऽ भगवान के छियै। छैन कि नहि छियै? एक बेर दिल्ली जाइत रही तऽ ओ टीटी चेकिंग करे लेलखिन, देखलखिन नटवर कुमार झा। ओ बैस गेला हमरा लग, कहले कौन सा नटवर हो तू? हम कहली कौन से नटवर को आप जानते हैं? तऽ कहलक जे हम बस एकेटा के जो सिग्नेचर कऽ के ठेक लै छलै तकरा चिन्है छी। ओ नहि नटवर लाल छलखिन। हम कहलियै अहाँ तऽ एकटा के चिन्हलियै, चलू हमरा संगे वृंदावन में अहाँके असली नटवर जी के देखे। बड़ा हुनका, आ ओहि दिन से हुनका तते प्रेम भऽ गेलै, नंबर लऽ लेला, हरदम बात करैत रहै छथि। कतहु कोनो भी दिक्कत हो ट्रेन में तऽ तुरंत सबटा कऽ दै छथिन बात व्यवस्था। तऽ भगवान के नाम कल्याणकारी छथिन। तऽ यदि अजामिल सनक पापी के उद्धार भऽ सकैए तऽ हमर सबके किया ने उद्धार हेतै? हमहूँ सब तऽ वएह लिस्ट में छी। हाँ? यमराज के दूत घोषणा कऽ देलखिन ओहि दिन से जे भगवान के भजन करतैत, कीर्तन करतैत, चंदन तिलक करतैत, मंदिर जतैत, एहन व्यक्ति के भूलो चूक से नहि पकड़ब अहाँ। ओहि दिन से यमराज के दूत सब दूरे से प्रणाम कऽ लै छथिन भगवान के भक्त के। ताहि दुआरे भगवान के नाम अपरंपार महिमा छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अरे हो गए लेकर, हो गए भव से पार, लेकर नाम तेरा, नाम तेरा, ओ नाम तेरा, नाम तेरा, ओ नाम तेरा। अरे हो गए, हो गए, हो गए भव से पार, लेकर नाम तेरा, हो गए भव से पार, लेकर नाम तेरा, हो गए भव से पार, लेकर नाम तेरा, ओ नाम तेरा, नाम तेरा, नाम तेरा, हो नाम तेरा, नाम तेरा, नाम तेरा, नाम हो गए भव से पार, लेकर नाम तेरा, हो गए भव से पार, लेकर नाम। राधे। वाल्मीकि अति दीन दुखी था, वाल्मीकि अति दीन दुखी था, पूरे कर्म सदा लीन था। वाल्मीकि अति दीन दुखी था। वाल्मीकि अति दीन दुखी था। बुरे कर्म में सदा लीन था। बुरे कर्म में सदा लीन लेकिन था। भगवान के चमत्कार देखियो, गुरु के कृपा भऽ गेलनि, देवर्षि नारद बाबा के मंत्र देलखिन, करी रामायण तैयार लेकर नाम तेरा, रामायण तैयार लेकर नाम तेरा। हो गए भव से पार लेकर नाम तेरा। हो गए भव से पार लेकर नाम तेरा। अरे नल और नील जाति के वानर, नल और नील गलत के वानर, नल और नील जाति के वानर, नल और नील जात के वानर, राम नाम लिख दिया शिला पर, राम नाम लिख दिया शिला पर, राम नाम लिख दिया शिला पर, राम नाम लिख दिया शिला पर। हो गया, जय हो, हो गया, जय हो, हो गया सेतु तैयार लेकर नाम तेरा, हो गया सेतु तैयार लेकर नाम तेरा। अरे हो गया पुल तैयार लेकर नाम तेरा। हो गया सेतु तैयार लेकर नाम तेरा। नाम तेरा, नाम तेरा, नाम तेरा, ओ नाम तेरा। ओ नाम तेरा, नाम तेरा, नाम तेरा हो। साथ ऊपर को करो। अरे हो गए, हो गए, अरे हो गए भव से पार लेकर नाम तेरा। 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 हो गए जग से पार लेकर नाम तेरा। हो गए जग से पार लेकर नाम तेरा। हो गए भव से पार लेकर नाम तेरा। तस्मात् संकीर्तनम नाम जगन मंगल मन हसाम। भगवान के जे नाम संकीर्तन छनि, एहिसँ श्रेष्ठ कोनो कर्तव्य नहि छै। चैतन्य महाप्रभु कते सुंदर बात कहै छथिन, तृणादपि सुनीचेन तरोहडपि सहिष्णुना अमानिनाम मान देयम कीर्तनीय सदा हरि। यदि अहाँ चाहै छी जे एहि जीवनमे अंत कालमे भगवान हमरा दर्शन दऽ दैत, भगवानके कृपा भऽ जाय एहि जीवनमे, इएह जीवनमे कल्याण भऽ जाय, तऽ कहलखिन मात्र 3 टा सूत्रके अपना लिअ। अपना आपके तिनको से छोट बुझियौ। तृणादपि सुनीचेन, हम तऽ तिनको से छोट छी, हम तऽ बड्ड छोट छी, भगवान सबसँ पैघ छथिन, अहाँ सब सब पैघ छी, हम छोट छी। अपना आपके छोट मानि लिअ। तृणादपि, तृण मने खर, तरोरपि सहिष्णुना, आ गाछो से बेसी सहनशील बनि जाओ। गाछ कते बर्दाश्त करै छै, तैं गाछ के पूजा होइ छै। गाछ बर्दाश्त नहि करतै तऽ पूजा नहि हेतै ओकर। अमानिनाम मान देयम, सबके सम्मान करियौ, सबसे प्रेम करियौ। आ जीवन में एकटा सिद्धांत हम अपना लिए, कीर्तनीय सदा हरि। खूब कीर्तन करब, खूब भजन करब, खूब नाम जप करब। कीर्तनीय सदा हरि, वो व्यक्ति भगवाने के समान भऽ जाइए जगत में पूजित। अजामिल के उद्धार केलखिन। आगू दक्ष जी के वंश के कथा छनि, जाहिमे 11,000 पुत्र के नारद बाबाजी बना देलखिन। बाद में 60टा पुत्र बेटी के जन्म देलखिन, जिनकर सबके विवाह करेलखिन अलग अलग। जे वंश में आगू आबि के वृत्रासुर के कथा अबै छनि, नारायण कवच विश्वरूप के जे वध केलखिन देवराज इंद्र, ब्रह्मत्याग दोष इत्यादि लगलनि हैं। लेकिन वृत्रासुर तो भगवान के परम भक्त रहे, भगवान अंत में हुनका उद्धार केलखिन हैं। ददीची बाबा के देह से हड्डी से वज्र बनले, ताहिसँ हुनकर कल्याण भेलै। दीति मैया के कोख से मरुदगण के प्राकट 49टा बेटा, हुनकर कथा, और ओहिके बाद भक्तराज प्रहलाद जी के कथा सुखदेव भगवान सुना रहल छथिन। प्रहलाद जी ब्रह्मण्य शील संपन्न सत्य संध जितेंद्रिय। प्रहलाद प्रहलाद जी महाराज में कते गुण छनि से देखियौ। प्रहलाद जी महाराज ब्रह्मा जी के वंश में जन्म लेने छथि, सामान्य वंश में नहीं। प्रहलाद जी ब्रह्मा जी के बेटा मरीचि, मरीचि के बेटा कश्यप, कश्यप के बेटा हिरण कश्यप। सामान्य बात भेलै। अब प्रहलाद जी अपना आपके बड़ छोट कहै छथिन, हम तऽ एतेक नीचा में छी से एतेक अहंकार है। अब प्रहलाद जी तऽ चारे पीढ़ी भेलै ने, ब्रह्मा जी, मरीचि, कश्यप, हिरण कश्यप, पांचम में एलखिन। चारि पीढ़ी के बाद पांचम में प्रहलाद जी एलखिन। कतेक गुमान हेबाक छै, हमर तऽ वृद्धा प्रपितामह ब्रह्मा जी छथि, गोदानबो हम। लेकिन देखियौ, ब्रह्मण्य सबके आदर करै छथिन, खास कऽ विशेष कऽ ब्राह्मण ऋषि मुनि महात्मा के तऽ चरण रज लै छै। शील संपन्न, शील संपन्न। एकटा कथा छै जे एक बेर जखन प्रहलाद जी गद्दी पर बैसलखिन, त्रिलोकी के राज्य भेट गेलनि हिनका भगवान कृपा से। देवराज इंद्र ब्राह्मण ना चानन में जे ओकर सुगंधि छै, अगर ओकरा केओ कहे जे चानन दऽ दिअ, तऽ तहन चानन के महत्व की रहतै? तैं असली गुण हमर अहाँके सज्जनता है। सत्य संधो, सत्यवादी छथि, जितेंद्रिय छथि, आत्मवत सर्वभूतानाम, सबसँ प्रेम करै छथिन, खास कऽ के गरीब व्यक्तिके पिताक जगह स्नेह करै छथिन, बराबरी वाला व्यक्तिके भाय जकाँ प्रेम करै छथिन, और अपना से ज्येष्ठ व्यक्तिके गुरु मानि कऽ प्रेम करै छथिन। विद्या छनि, धन छनि, सौंदर्य छनि, कुल खानदान बढ़िया छनि, लेकिन हिनका कनियो घमंड नहीं छनि। मान स्तंभ विवर्जित, अभिमान के त्याग कऽ के प्रहलाद जी भजन करै छथि। हिरण कश्यप जखन ब्रह्मा जी के वरदान प्राप्त कऽ के अजय भऽ गेला, हिनकर तऽ एकेटा रहनि जे हम भगवान छी। चौदह भुवन भगवान के भजिएलखिन, सब पर विजय प्राप्त कयल भऽ गेलनि, लेकिन अपना आप पर विजय प्राप्त नहि कयल गेलनि। भगवान हृदय में आबि कऽ नुका गेलखिन, ताक कते तक तू। इनके पुत्र प्रहलाद जी, प्रहलाद जी हरि नाम के प्रचार करै छथि, कीर्तन के प्रचार करै छथि। और ई बात जखन पता चलनि हिरण कश्यप के जे हमरे बेटा कुल खानदान के नाक कटबै वाला भऽ गेल, प्रहलाद जी अहाँ तऽ नाक कटा देलहुँ यौ। प्रहलाद जी कहलखिन, बाबूजी नाक रहै कहिया से पहिले कहू हमरा। नाक तऽ ओकर कटै छै जकर रहो, ओकरे नाक एहि जगत में छै जे भगवान के भक्त है, नहीं तो सब नक कटे है। नाक मने बुझलिए ने, इज्जत, नाके के इज्जत कहल जाइ छै। लोक नहि कहै छै नाक कटा देलक, ओ मतलब की? आइ तक देखलियै ककरो नाक कटे? इज्जत चलि गेल हमर। तऽ जकरा भक्ति नहि छै, जकरा भगवान से प्रेम नहि छै, सनातन धर्म से प्रेम नहि छै, ओकर नाक कटले छै। प्रहलाद जी महाराज के पिताजी, तत साधु मन्ये सुरवरीय देहिनाम, एहि जगत में मानव जीवन धारण कऽ के जे भगवान के भजन करिए, वास्तविक में वह कल्याणकारी है। अहूँ भगवान के शरण में चलि जाए। अहाँ हमर पिता भऽ सकै छी, भगवान नहि भऽ सकै छी। भगवान तऽ सबके रक्षक छथिन, अहाँ तऽ सबके मारै छियै। हे पिताजी, भगवान के भक्ति करू। श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पाद सेवनम अर्चनम बंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम। लेकिन हिरण कश्यप नहीं मानलखिन। सभा के बीच में बंदी बना के हिनका बहुत अत्याचार, पहले तक मने जान तक मारे के प्रयास कयल गेलै ने प्रहलाद जी के, कोनो कर्म बाकी रखलखिन? हाथी सब कुचलवा देलखिन, खोले तेल के कड़ा में डुबा देलखिन, भयंकर उच्च पर्वत से खचा खसा देलखिन। ई बुर्ज खलीफा की है, बुर्जो खलीफा के बाप ओहिसँ नमहर मकान रहनि हिरण कश्यप के, ओहि मकान पर से खसा देलखिन प्रहलाद जी के। लेकिन प्रहलाद जी पर कोनो बाल बाका नहीं, भगवान कृपा के नहीं। प्रहलाद जी के दीदी के नाम छनि होलिका। ब्रह्मा जी से वरदान मंगलखिन, हमरा कोनो एहन वस्तु दिअ जे देह में आगि नहीं लागे, हमरा एहन वरदान दिअ। एकटा साल देलखिन, चादर। ई चादर ओढ़ि के जे अहाँ बैस जायब आगि में तऽ अहाँके देह में आगि नहीं पकड़त। होलिका कहलखिन, भैया चिंता नहीं करू, हमरा दऽ दिअ प्रहलाद के। प्रहलाद जी के लऽ के कोरा में बैस गेलखिन साल ओढ़ि के। भयंकर हवा के झोंका एलै, जहन आगि लगलै ओ साल उड़ि के प्रहलाद जी के देह में लटपटा गेलनि। होलिका जरि कऽ खाक भऽ गेलै। आइयो तक होलिका के जरायल जा रहल छै। एहि देश में दुए गोटे के तऽ जरायल जाइ छै, एकटा रावण के जरायल जाइ छै कि एकटा हिरण कश्यप के बहिन के जरायल जाइ छै। होलिका दहन ई धर्म पर विजय के गाथा छै। भगवान अपन भगत के रक्षक छथिन महाराज। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। अपना हरि है हजार हाथ बाला, ओ दीन दयाला। हरि है हजार हाथ वाला, वो दीन दयाला। हरि है हजार हाथ वाला। ओ मैं कहता डंके की चोट पे, ध्यान से सुनियो लाला अपना। हरि है हजार हाथ वाला, वो दीन दयाला। हरि है हजार हाथ वाला। कौन बटोरे कंकर पत्थर, बटोरे कंकड़ पत्थर, जब हो हाथ में हीरा, जब हो हाथ में हीरा। कंचन सदा रहेगा कंचन, कंचन सदा रहेगा कंचन, और ककीर ककीरा, और ककीर हीरा। साच के आगे झूठ का निकला, साच के आगे झूठ के निकला। हर दम यहाँ दिवाला अपना। हरि है हजार हाथ वाला, वो दीन दयाला। हरि है हजार हाथ वाला। मैं कहता डंके की चोट में, ध्यान से सुनियो लाला अपना। हरि है हजार हाथ वाला, हरि प्रेम से हरि बोल। दीन दयाला। हरि है हजार हाथ वाला। कोई झुका नहीं सकता है, कोई झुका नहीं सकता है, कोई नहीं झुका सकता है, कोई नहीं झुका सकता है, अपने प्रभु प्रहलाद जी महाराज पर बहुत प्रकोप, बहुत दंड यातना, लेकिन प्रहलाद जी सबके सहन कऽ गेलै। हिरण्यकश्यप के आश्चर्य लगलै, त्रिलोक विजयी छी हम, लेकिन एकरा हमर डर नहि होइ। राधे। हिरण्यकश्यप कहलखिन जे ककरा बल से अहाँ बहक रहल छी, हम तो त्रिलोकी के राजा छी। हे दुर्विनीत मंदात्मन कुल भेद कराधम क्वासो यदि स सर्वत्र कस्मात् स्तंभे न दृश्यते। तू ककरा बल से बहक रहल छ? कहलखिन परम पिता भगवान श्री हरि। अरे ओ भगवान, हमरा डर से परायल फिरै छु, कतऽ छौ भगवान? कहलखिन सर्वत्र छै। न केवलम मे भवतस्य राजन सवै बलम बलिनाम चा परेशाम। समस्त जगत के कण कण में छै। अरे क्वासो यदि स सर्वत्र, क्या तेरा भगवान सब जगह है? हाँ। कस्मात स्तंभे न दृश्यते। यदि अहाँके भगवान सब ठाम छै तऽ कस्मात स्तंभे न दृश्यते, एहि खंभा में किया नहि देखाई पड़ै छै? अहाँके ढाई देलखिन करकरा को खंभा में भगवान नृसिंह रूप धारण कऽ के प्रकट भऽ गेलखिन। अट्टा अट्टहास करे खेल खेल में ब्रह्मा जी के समस्त वरदान के धोमिल करे, छाती के चीर के आंत निकाल के भगवान माला पहिर लेलखिन। बोले प्रेम से नरसिंह भगवान की जय हो। ब्रह्मा जी की सब वरदान देने रहती, ने दिन में मरी ने रात में, ने ऊपर ने नीचा, ने भीतर ने बाहर, ने अस्त्र से ने शस्त्र से। ब्रह्मा जी के बनायल कोनो जीव से नहीं, ब्रह्मा जी के बनायल 12 महीना में नहीं। अब अलग से महीना 12 टा महीना होइ छै, भगवान अलग से मलमास बना देलखिन। एकरा पुरुषोत्तम मास के पदवी भेटल छै। पुरुषोत्तम मास 26 में मलमास आबि रहल है, 2026 में मलेमास में जे लोग पुण्य करै छथि, जप करै छथि, व्रत करै छथि, दान करै छथि, जे 12 महीना में नहि हेतै से 1 महीना में भऽ जेतै। एतेक महत्व छै। तै भागवत में लिखल छै, देवता सब कहै छथिन यदि हमरा नहि भाग्य मनुख बनी के तऽ कम से कम मलेमास में जा दिया धरती पर में, जे 1 महीना पुण्य कऽ के जीवन भरि के पुण्य अर्जन कऽ ले। 1 महीना अपना सब ओहिठमा कहै छै देवते भागि गेलखुन, निचेन भजो फुलडाली सब सरिया के राख कतौ, 1 महीना के बाद फूल। केहन देवता सब पोसने छी, भागि जाइ छथि अहाँके देवता। हमर सबके भगवान तऽ एकदम रहिते छै। भगवान और देवता अनंत छथिन। अहाँ अपना गाम पर भगवान, अच्छा संक्रांति दिन कए ठाम भगवानक पूजा होइत हेतै? गिनती छै हरेक जगह सूर्यादि पंच देवता के पूजा। जेना अखन भगवती सरस्वती के पूजा हेतै, काल्हि कतेक जगह पूजा हेतै से सबठाम देवता के आबऽ पड़तनि कि नहि आबऽ पड़तै? सूर्यादि पंच देवता भ्यो नमः, भगवते श्री विष्णवे नमः, इंद्रादशिक पाले भ्यो नमः, नवग्रहे भ्यो नमः। तो हरेक जगह पर देवता के अपन भाग लेल आबऽ पड़तनि कि नहि? कियाकि मंत्राधीनम जगत सर्वम, देवाधीनम जगत सर्वम, मंत्राधीनास्तु देवता। मंत्र में बान्हल छै देवता। अहाँ पुकार करबनि आबऽ पड़तनि, भले हम देखिए नहीं देखिए। यदि मलमास हेतै आ राजगीर में मेला लगतै तऽ देवता जथिन तऽ अपन स्वरूप को तऽ छोड़ि देथिन, सबटा लऽ के चलि जेथिन। ओ ई एक अंश ओतो रहबे करथिन। केवल दुर्गे पूजा में भगवती दुर्गा महारानी छथिन, आन दिन भागि जाइ छथिन। ई जाहि जगह पर पूजा होइ छनि ओतऽ सर्वत्र विद्यमान छथिन। ओ भावे ही विद्यतः देवे देवः तस्मात् भावे ही कारणम। भगवान देवता सदैव रहै छथि ओहि जगह पर में, कियाकि ओ सर्वत्र छथिन, एक जगह नहीं छथिन। सबटा वरदान के धूमिल कऽ देलखिन। अपन देह अपने से बना के एलखिन भगवान। भगवानक देह ब्रह्मा जी नहीं बनबै छथि। नहीं नर समरी ने जानवर समरी, ते अधा नर अधा जानवर। हिरण कश्यप के प्राण लऽ लेलखिन। प्रहलाद जी महाराज के सिंहासन पर राज तिलक भेलनि। भगवान कहलखिन धन्य छी प्रहलाद जी, अहाँ सनक महात्मा हम नहि देखलियै। एतेक कष्ट भेल अहाँके, लेकिन एको बेर पुकार नहि केलहुँ जे भगवान हमरा बचाउ। नहि एको बेर ई कहलहुँ जे हमरा पिताजी एते दंड दऽ रहल छै। देखियौ कतेक कष्ट देलखिन पिताजी। लेकिन विष्णु पुराण में पढ़ियो अहाँ, जखन भगवान जाय लगलखिन प्रहलाद जी कहलखिन हे हे परम पिता, हे हरि नारायण, हमर पिताके कैल जतेक अपराध हो हमरा प्रति, तिनका अहाँ सबटा के माफ कऽ दियौ। हुनका हुनकर दंड नहि भेटै, परम पद हुनका भेटै, से हमरा वरदान दिअ। अपना लेल नहि किछु मंगलखिन। भगवान कहलखिन किछु लऽ लिअ। तऽ यदि राशि समय कामान वरांस्त्वं वरदर्षभ कामानाम हृदय सनरोहम भवतस्तु वृणे वरम। भगवान जे कहलखिन किछु मांगि लिअ, तऽ कहलखिन एहन मोन दिअ जे कहियो मांगै के मोन नहि हुए। आ जखन जाय लगलखिन तऽ कहलखिन पिता के उद्धार कऽ दिअ, कियाकि पुत्रक कर्तव्य छियनि। अगर ओ पिता के उद्धार नहि करथिन तऽ पितृ ऋण हुनका जान नहि छोड़थिन। पुन्ना नामक नरक में जाय पड़ै छै पुत्र के, यदि अहाँ अपन पितर के उद्धार नहि करबै। भगवान कहलखिन जे वंश में अहाँ सनक बच्चा जन्म लेते, ओहि वंश के 7 पीढ़ी भगवान के धाम के प्राप्ति कऽ लेते। तीन तीन कुल होइ छै तऽ 7 या 21 पीढ़ी। भगवान इतनी किया कहलखिन? भगवान एहि दुआरे कहलखिन जे प्रहलाद जी एखन पचमे पीढ़ी में छै, तऽ कते दूर तक कहि देथिन, एखन पचमे पीढ़ी के बाद। लेकिन अहाँ देखियौ, प्रहलाद जी के पुत्र भेलखिन विरोचन, परम वैष्णव। इंद्र एलखिन ब्राह्मण बनि के, जे भगवान कहले तऽ अपन देह देल, तऽ देह दऽ देलखिन। आ विरोचन के पुत्र भेलखिन राजा बलि, जिनका समय समुद्र मंथन भेलै मंदराचल पर्वत के। बोलिए प्रेम से हर हर महादेव। महादेव से जाके याचना केलखिन, आत्मा त्वम गिरिजामति सहचरा प्राणा शरीरम गृहम। हे महादेव, अगर अहाँ कृपा नहीं करबे तो धरती समाप्त हो जेतै। महादेव कहलखिन की बात, एना ना जहर आबि गेलै समुद्र मंथन, जहर पीबै लए कहै छी सएह ने? कहलखिन एहि शरीर पर आधा अधिकार अर्धांगिनी के होइ छै, शास्त्र कहै छथिन। अहाँ जे हमरा कहि रहल छी अगर हम जहर पी लेबै तऽ अहाँके भद्रकाली के कोप से बचल हैं? कहलखिन से इतने बचल है, एते रुकू। सती महारानी के जाके पूछलखिन भोला बाबा, धर्मशास्त्र कहै छै कोनो भी धर्म कर्म करे से पहले एक बेर जरूर अपना पत्नी से पूछबाक चाही, कियाकि अर्धांगिनी छियै तू, हुनको विचार लेबाक चाही। ई नहीं जे तोरा से की पूछबह, तू मनुष्य छै ने पूछबह। एहन व्यक्ति सबके नरक में जाय पड़ै छै। सावधान साधु, सावधान। महादेव एलखिन सती मैया से पूछे ले, देवता सब आयल छै, कहै छै जहर पीबै लए, की करिए? सती मैया कहलखिन हे नाथ, अहाँ जगत के पिता छियै, हमर बच्चा सब पर विपैत एलनि और अहाँ हमरा से पूछे लेलहुँ। अहाँ जाओ, जाके संसार के बचबी। ई छियनि भद्रकाली के गुण। जगत के कल्याण के लेल जगदम्बा सदैव तैयार रहै छथिन, ते हुनकर नाम छनि जगदम्बा। बोल प्रेम से जगत जननी जगदम्बा की जय हो। महादेव जाके पार्वती मैया, सती मैया के आदेश से पान कऽ देलखिन। भगवान हृदय में आबि के विराजमान, हमर बाबा के किछु नहि होइन। भगवान आबि गेलखिन कंठ लग, ओहि विष के ओतहि रोकि देलखिन, तैं एतेक दूर भऽ गेलनि। नील नीलकंठ महादेव भऽ गेला। बोली प्रेम से नीलकंठ भगवान की जय हो। समुद्र मंथन प्रारंभ भेलै, 14टा दिव्य रत्न प्रकट भेलै हैं और लक्ष्मी जी साक्षात प्रकट भेलखिन। दुर्वासा ऋषि के श्राप रहनि देवता सबके। भगवान धन्वंतरी प्रकट भेलखिन। बोले प्रेम से धन्वंतरी भगवान की जय हो। अमृत छीन कर राक्षस भाग गेलनि तो भगवान मोहिनी अवतार धारण कलनि। बोले प्रेम से मोहिनी भगवान की जय हो। और अपन रूप मोह से मोहित क के देवता के पिया दिलखिन, राक्षस के वंचित किया। राक्षस राक्षस छी, ई समाज के हितकारी नहीं छी, लेकिन एकटा राक्षस नुका के पी लेलकनि। तो भगवान सूर्य और चंद्रमा देखलखिन, राहु नाम के राक्षस, भगवान गर्दन काटि देलखिन। ओ जे गर्दन कटलखिन भगवान, शास्त्र कहै छथिन हुनकर गर्दन जे कटलनि तऽ अमृत के बूंद सहित हुनकर मांस रक्त धरती पर खसले हैं, जैसे भिन्न भिन्न प्रकार के पदार्थ प्रकट भेले हैं, प्याज लहसुन गाजर इत्यादि सब, तंबाकू, ये सब प्रकट भेले। तैं सनातन धर्म जे भगवान को भक्त धर्मशील प्राणी छथि, ओकरा सेवन नहीं करै छथि। कियाकि राक्षस के मांस रक्त और सहित अमृत, अमृतो के गुण छै ओकरा। डॉक्टर अहाँ कह जे एहिमे अमृत, एहिमे औषधीय गुण छै, वास्तविक में औषधीय गुण छै एहिमे, लेकिन वैष्णव संप्रदाय ओकरा वर्जित करै छथिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भयंकर देवासुर संग्राम, राजा बलि परास्त भऽ गेला, मृत्यु भऽ गेलनि राजा बलि के। शुक्राचार्य पुनर्जीवित कऽ देलखिन हेँ। विश्वजित नामक यज्ञ कऽ के एहि धरती पर पुनः शासन भऽ गेलनि हेँ। फेर यज्ञ करेलखिन, त्रिलोकी पर शासन भऽ गेलनि। इंद्र सब बने बने भटकऽ लगला। अदिति मैया कश्यप जी के कहला पर तपस्या केलखिन हेँ और भगवान वामन रूप धारण कऽ के प्रकट भेलखिन। बोले प्रेम से वामन भगवान की जय हो। राजा बलि के द्वार पर भगवान पहुंच गला। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। हरि बामन का भेष बनाए बलि राजा के द्वारे आए। हरि बामन का वेश बनाए बलि राजा के द्वारे आए। इनके छोटे छोटे हाथ, इनके छोटे छोटे पाँव, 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 कमंडल बगल में दबाए बलि राजा के द्वारे आए। कमंडल बगल में दबाए बलि राजा के द्वारे आए। हरि बामन का भेष। अखन बामन भगवान सोच है हीराकांत ठाकुर जी बामन का भेष बनाए बलि राजा के द्वारे आए। बलि राजा का भेष बनाए बलि राजा के द्वारे आए। कंध झोला धरी उसमें माला पड़ी, कांधे झोला धरी उसमें माला पड़ी, कांधे झोला धरी उसमें माला, खड़ा हूँ चरण में दबाए, खड़ा हूँ चरण में दबाए बलि राजा के द्वारे आए। खड़ा हूँ बगल में दबाए बलि राजा के द्वारे आए। डंबर बगल में दबाए बलि राजा के द्वारे आए। नगंबर बगल में दबाए बलि राजा के द्वारे आए। पदानि त्रीणि दैत्येन्द्र सम्मितानि पदा मम। बामन भगवान राजा बलि के द्वार पर जाकर भिक्षा मांगै छथिन, 3 पग भूमि दिया। राजा बलि कहै छथिन त्रिलोकी दऽ देब अहाँके हम, अहाँके रूप सौंदर्य कहि रहल है साक्षात ब्रह्मर्षीणाम तपः साक्षाण मन्ये त्वाम बपुरधरम। लगे जन है ऋषि मुनि महात्मा जतेक संसार में छथि हुनकर पुण्य एक ठाम जमा भऽ गेल हो आ ओ पुण्य आबि गेल हमरा लग। मंदिर जाइ छी हम, भगवान विग्रह में छथिन से कतेक मोन आनंदित भऽ जाइ छै दर्शन कऽ के, आ स्वयं साक्षात सामने में होत कते आनंद हेतै। बोली प्रेम से आनंद कंद भगवान जय हो। मोन होइए जे अहाँके सब चीज दऽ दी, लुटा दी अहाँके। भगवान कहलखिन हम संतोखी ब्राह्मण छी, असंतुष्टाह द्विजाह नष्टाह, हमरा तऽ 3 डेग भूमि दिअ, खाली एकटा कनिए टा को सिमरिया जकाँ खोपड़ी टाँगि कऽ भजन करबै। दऽ देलखिन, संकल्प कऽ लेलखिन। शुक्राचार्य कहलखिन एस वैरोचनो साक्षान, ई साक्षात भगवान विष्णु छिया, भगवान विष्णु रव्य अहाँके छल से सबटा संपत्ति लऽ लेतै। कहलखिन हमर छला है कि जे लेतै हमर गुरुजी, एहिसँ पहिले हमरा लगमे की रहै, हुनके कृपा से प्राप्त भेल, आबि गेला लेल तऽ दऽ दै छी। कहलखिन तऽ श्राप दै छी, हमर बात काटब तऽ त्रिलोकी के संपत्ति नष्ट भऽ जायत। कहलखिन कोनो बात नहि, भगवान नहि ने छोड़ता, भगवान जायके श्राप तऽ नहि देलहुँ, संपत्ति जायके श्राप देलहुँ ने, अगर भगवान रहतै तऽ फेर से संपत्ति भेट जायत। कियाकि लक्ष्मी यदि चलियो जेतै लक्ष्मी के वापस आबऽ पड़तनि, कियाकि नारायण यदि अहाँ लगमे छथि तऽ लक्ष्मी कतऽ जेथिन? कनी काल के लेल भस के लक्ष्मी के केओ लऽ के चलि जाओ, लेकिन घूम फिर के तऽ फेर अपने स्वामी लगमे थी। जय लक्ष्मी रमना। हमरा भगवान यदि छथि तऽ सब भेट जेता। भगवान प्रसन्न भऽ के एक डेग में निचुलका लोक, दोसर डेग में ऊपरका लोक नहि लेलखिन और तेसर पग राजा बलि के मस्तक पर दऽ के आशीर्वाद दैत सुतल लोक राज्य दऽ देलखिन। राजा बलि अखनो चिरंजीवी छथि। अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश्च विभीषणः कृपः परशुरामस्य सप्ते ते चिरजीविनः। राजा बलि आब जे इंद्र के पद खाली हेतै, आब जे मनवंतर हेतै, वैवस्वत मनवंतर अखन चलि रहल है, आब जे मनवंतर हेतै तऽ इंद्र राजा बलिए बनता। भगवान के वरदान छै। आ भगवान तो बन्हा गेला। भगवान प्रत्येक दिन दर्शन दै ले जाइ छथिन राजा बलि के द्वार पर रोज, भक्ति के कारण। ई भक्ति के प्रताप छियै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। आगू दक्षिण भारत में एकटा सत्यव्रत नामक राजा भेला, जिनकर रक्षा करे भगवान मत्स्य रूप धारण क केला। बोले प्रेम से मत्स्य भगवान की जय। भयंकर प्रलय काल में वो राजा का रक्षा केलखिन और जतेक दिन तक प्रलय रहले ओतेक दिन तक भगवान उपदेश केलखिन। वह उपदेश रूपी ग्रंथ के नाम छे मत्स्य पुराण। और वह सत्यव्रत आगू आबि कऽ मनु पद के धारण केला। आजू कथा के ते विश्राम दै छियनि और सब गोटे ठाढ़ भऽ कऽ आरती में प्रवेश करी, दू बेर भगवान के नाम कीर्तन करें। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे, श्यामा राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी। गले में बैजंती माला माला, गले में बैजंती माला माला, बजावे मुरली मधुर बाला बाला, बजावे मुरली मधुर बाला बाला, श्रवण में कुंडल झलकाला झलकाला, श्रवण में कुंडल झलकाला झलकाला, नंद के आनंद नंद लाला नंद लाला, नंद के आनंद नंद लाला लाला। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी। गगन सम अंग कांतिकारी, गगन सम अंग कांतिकारी, राधिका चमक रही आरी, राधिका चमक रही आरी, रतन में ठाढ़े बन मारी, रतन में ठारे बन मारे, भ्रमर सी अलग कस्तूरी तिलक, चंद्र सी झलक ललित जब श्यामा प्यारी, गिरधर कृष्ण मुरारी। आरती कुंज बिहारी की, गिरधर कृष्ण मुरारी। कनक में मोर मुकुट बिल से, कनक में मोर मुकुट से, देवता दर्शन को तर से, देवता दर्शन को तरसे, गगन शो सुमन राशि बरसे, गगन सौ सुमन राशि बरसे, बजे मोरचंग मधुर मृदंग, वालिनी संग अतुल रति गोप बलिहार ऋषि गंगा। स्मरण ते होत मोह भंगा। मरण से होत मोह भंगा। बसी शिव शीस जटा के बीच, हरे अघ खिच चरण शब श्री बनवारी की। गिरधर कृष्ण मुरारी, आरती कुंज बिहारी की। गिरधर कृष्ण मुरारी, कुंज बिहारी की। गिरधर कृष्ण मुरारी। चमकती उज्जवल तट रेणु, चमकती उज्जवल तट रेणु। बाज रही वृंदावन वेणु। आज रही वृंदावन वेणु। जबो दिस गोप ग्वाल धेनु, प्रभु जिस गोप ग्वाल धेनु। हसद मधुबन चांदनी चंद कटत बबन, तेर सुनु दीन भिखारी की। गिरधर कृष्ण।